ठीक है, ठीक। नमस्कार, हम रामकरण अहाँ सब गोटा के स्वागत करै छी अपन स्टडी सर्कल परिवार में। उम्मीद करै छी अहाँ सब बढ़िया हो और अपन सपना के पूरा करे के लेल एकदम दिन रात मेहनत करैत हो। अहाँ सब गोटा सबसे पहले बताओ अहाँ सब केहन छी, जल्दी बताओ अहाँ सब गोटा केहन छी, ठीक छी? अहाँ सब गोटा जल्दी से जल्दी पहले क्लास के शेयर करू और क्लास शेयर केला के बाद फिर अपना सब गोटा क्लास स्टार्ट करब। समय नहीं लगेबे, बहुत जल्दी क्लास शुरू करे के छे। 1 मिनट के समय दै छी, जते गोटा छी सब गोटा जुड़ जाओ। हम लाइव आबि चुकल छी अहाँ सब के गोटा के बीच में। हाँ चलो बहुत बढ़िया है ना, चलो क्लास के अब स्टार्ट करै छी, ठीक है? हाँ अच्छा, अगर अहाँ सब गोटा के फाइनल पीडीएफ चाहिए तो अहाँ सब गोटा टेलीग्राम के ज्वाइन कर लियो, ठीक है? टेलीग्राम पर अहाँ के एक चैप्टर के यानी हर एक चैप्टर के फाइनल पीडीएफ अहाँ के मिल जात। फाइनल पीडीएफ अहाँ के हर एक चैप्टर का के मिल जात। चलू ठीक छै, तऽ चलू शुरू कयल जाय। अहाँ सब तैयार छियै? हाँ सर आप लाइव की कहै छियै, 1 मिनट सर आप लाइव आए हैं, एक चैप्टर को खत्म करने में कितना टाइम लगा रहे हैं? चला चैप्टर के खत्म करे में ज्यादा समय नहीं लगा, एक चैप्टर वाकई बहुत लंबा छै, ठीक है? तो एहि दुआरे एहि चैप्टर में समय लागि रहल छै, अन्यथा चैप्टर खत्म होय के बाद जे चैप्टर सब छै ना, एक दिन में अहाँ दू-दू गो चैप्टर पढ़बै, एते छोट छोट चैप्टर छै, लेकिन ई चैप्टर 4 गो चैप्टर के बराबर में छै, ताहि दुआरे एहि चैप्टर में समय लागि रहल छै, ठीक है? एहि के बाद जे चैप्टर है ना ओहिमे समय नहीं लागत। और हाँ काल्हि याद रखब, काल्हि शाम में अहाँ सब गोटा के हम डेट दऽ देब और टाइम दऽ देब। काल्हि शाम में हम जे है ना ऑब्जेक्टिव लऽ के आबि रहल छी, 1 से लऽ के 10 चैप्टर के काल्हि मैथिली के ऑब्जेक्टिव करबायब। याद रखब काल्हि कोना क्लास में जुड़नाइ नहीं भूलब अहाँ सब गोटा, एहि दुआरे नहीं भूलबै कियाकि कल शाम में याद रखब, कल शाम में ऑब्जेक्टिव लऽ के आबि रहल छी हम। ऑब्जेक्टिव कल शाम में अप्रोक्सीमेटली 4 बजे के समय रहते, ठीक है? 4 बजे के आसपास के समय रहते। 4 बजे हम जैमे 1 से ल करके 1 से 10 चैप्टर तक, याद रखब 1 से 10 चैप्टर तक के ऑब्जेक्टिव लऽ के आबि रहल छी। कथी के? मैथिली के। अगर अहाँ ढंग से ई क्लास पूरा कऽ लै छियै, तऽ अहाँ ढंग से ई पूरा क्लास कऽ लै छियै तऽ अहाँ के 1 से लऽ के 10 चैप्टर में एक भी ऑब्जेक्टिव में दिक्कत नहीं होत। तऽ बताउ अहाँ सब तैयार छियै काल्हि के क्लास के लेल, ऑब्जेक्टिव के लेल? जल्दी बताउ। पहले शाम में 1 से लऽ के 10 चैप्टर के ऑब्जेक्टिव मैथिली में करबेब, तऽ अहाँ सब गोटा तैयार छियै? हाँ भैया ठीक छै, अहाँ सब तैयार रहब काल्हि शाम में 4 बजे और काल्हि सुबह में, और काल्हि सुबह में 7 बजे। किया? चूंकि काल्हि संडे छै, चूंकि काल्हि कथी छै? संडे छै। संडे के काल्हि सुबह में बुआ याद रखब, संडे के काल्हि सुबह में करीब सात बज करके तीस मिनट पर, ठीक है? सात बज करके तीस मिनट पे हम मैथ के पहला चैप्टर के total math first chapter, math first chapter जे छै अहाँ के उ लऽ के आयब, जाहिमे ऑब्जेक्टिव सब्जेक्टिव प्लस थ्योरी पूरा कंप्लीट करब। ऑब्जेक्टिव सब्जेक्टिव और सब्जेक्टिव और अहाँ के साथ साथ एकर जे थ्योरी रहते ना पहला चैप्टर के पूरा ऑल एक्सरसाइज पूरा कल कंप्लीट करबेबे अहाँ सब गोटा कल 7:30 बजे। ऑल एक्सरसाइज जे भी रहते अहाँ सब गोटा कल 7:30 बजे सुबह में, कखन? सुबह में अहाँ सब क्लास ज्वाइन कर लेब, ठीक छै? एहि दुआरे कि अगर सुबह में अहाँ क्लास ज्वाइन कर लेबै तऽ हम अहाँ के ई विश्वास दिला सकै छी कि अहाँ सब गोटा अगर क्लास कऽ लै छियै तऽ अहाँ के पहिला चैप्टर से एक भी दिक्कत नहीं है। और एनाहिते हम 15 दिन में 15 गो चैप्टर पढ़ायब, 15 दिन में 15 गो चैप्टर पढ़ायब, तऽ अहाँ सब गोटा 15 दिन में 15 गो चैप्टर पढ़ायब तऽ अहाँ सब गोटा तैयार रहब, ठीक है? 15 दिन में पूरा मैथ, यानी कम से 15 दिन, ज्यादा से ज्यादा लगता है 20 दिन से 25 दिन, 25 दिन में पूरा मैथ के धरिया उड़ा के रख देबे, ठीक है? और कल शाम में 4 बजे मैथिली ऑब्जेक्टिव के धरिया उड़ा देबे, अन्ना करबे ताकि कत्तो से ऑब्जेक्टिव पूछल जेते ना कोनो तरह के दिक्कत नहीं रहते, ठीक छै ना? तो अहाँ सब एकदम तैयार रहब। अहाँ सब जल्दी से जल्दी क्लास के शेयर करियो, क्लास में बच्चा सब ज्यादा से ज्यादा जुड़े ओहि लेल प्रयत्न करू अहाँ सब गोटा, ठीक है? चलू तऽ अब बिना समय गमेने अपना सब शुरू करै छी मैथिली। मैथिली में अपना सब गोटा पिछला क्लास, काल्हि के क्लास खराब भऽ गेल छलै, काल्हि हम ओहिके लेल क्षमा चाहै छी, अहाँके समझ में नहि आयल हो, लेकिन आइ के क्लास में बहुत मजा आबै वाला छै और एते मजा एते जते मजा पिछला क्लास में आयल रहे, पिछला के पिछला क्लास में आयल रहे। तऽ अहाँ सब गोटा तैयार होबै, अहाँ सब गोटा तैयार होबै, उम्मीद करै छी हम अहाँ सब गोटा तैयार होबै, उम्मीद करै छी हम। चलू बताउ एक बेर, अहाँ सब गोटा तैयार छियै? हाँ चलू शुरू करै छी, शुरू कयल जाय? चलू चलू तऽ शुरू करै छी। आउ अपना सब गोटा काल्हि कतऽ तक पढ़ने रहियै, काल्हि अपना सब कतऽ तक पढ़ने रहियै, याद अछि? काल्हि अपना सब गोटा कतऽ तक पढ़ने रहियै? अपना सब गोटा पहला सीन मास्टर जखन बारिश हुए लगै छै और बारिश भेला के कारण, बारिश के भेला के कारण की होइ छै, बच्चा सब घर चलि जाइ छै। मास्टर साहब एगो दलान में जाके बारिश से बचे के लेल चलि जाइ छथिन। ई अपना सब गोटा काल्हि पढ़ने, वैसे पिछला क्लास में पढ़ने रहियै, ठीक ना? आइ अपना सब गोटा की पढ़बै? आइ अपना सब गोटा दलानक कहानी पढ़बै। दोसर सीन जे छै, एहिमे 3 गो सीन छै एहि चैप्टर में, अहाँ सब जनै छियै। एकटा छै स्कूल के सीन, जे विद्यालय के, जे पेड़ के नीचा में विद्यालय छै, ओहिके बाद दलानक सीन छै और ओहिके बाद चाय के दोकान के सीन छै। तऽ अपना सब गोटा जे छै, जे विद्यालय जे पेड़ के नीचा में बच्चा सबके मास्टर जी पढ़बै छलखिन, ओकरा बीच में की बात विवाद होइ छै, ई अपना सब गोटा काल्हि अपना सब गोटा पढ़ने रहियै। आइ जे पढ़बै, जखन बारिश होइ छै, ओकरा बारिश भेला के कारण बच्चा सब घर भागि जाइ छै और घर भागि गेला के कारण कुछ बच्चा अपन कॉपी किताब छोड़ि के सेहो भागि जाइ छै। मास्टर साहब की करै छथिन, सब किताब कॉपी के सैंत के बगल वाला जे दलान छै ओहि दलान में जाइ छथिन और ओतऽ से की बात विवाद होइ छै ओकरा शुरू करै छै, करै छी, जनै छी अपना सब गोटा, ठीक है? तऽ अहाँ सब गोटा तैयार छियै? तैयार छियै अहाँ सब गोटा? जल्दी बताउ। चलू तऽ शुरू करै छी। हाँ, मैथिली व्याकरण चला, हिंदी व्याकरण और मैथिली व्याकरण में अंतर नहीं छै। अहाँ सब गोटा मैथिली व्याकरण के लेल चिंता नहीं करू, हिंदी व्याकरण पढ़ू मन से, और हिंदी व्याकरण और मैथिली व्याकरण में कोई अंतर नहीं छै। अहाँ के अगर हिंदी व्याकरण मजबूत अछि तऽ मैथिली व्याकरण भी मजबूत भऽ जायत और ओहि लए अहाँ चिंता नहीं करू, हम व्याकरण के क्लास सेहो लऽ के आयब, ठीक है? तऽ जे भी दिक्कत रहत सारा दूर भऽ जायत। अहाँ सब क्लास पर अब ध्यान देबै, क्लास शुरू कर रहल छी, ठीक है? देखियौ, हाँ अब आबि जाउ, अब आबि जाउ अपना सब गोटा काल्हि की कहानी कतऽ तक पढ़ने रहियै। अपना सब गोटा काल्हि कतऽ तक पढ़ने रहियै बता देने रहौं। एहि क्रम में अहाँ सब पढ़ने रहियै कि एहि क्रम में कुछ छात्र पोथी, जखन बच्चा सब बारिश के वजह से घर जाइ छै, एहि क्रम में बच्चा सबके कुछ किताब कॉपी छूटि जाइ छै। पढ़ने रहियै, पढ़ने रहियै ना? हाँ अब चैट नहीं करेगी छे, अब कोई चैट नहीं करो, एकदम ध्यान से सुनो और क्लास के बढ़िया से समझे की कोशिश करो, ठीक है? बीच में डिस्टर्ब नहीं करो, चैट करके फालतू कमेंट सब नहीं करो। अगर फालतू कमेंट ककरो देख लेबो तो फिर ओकरा हम ब्लॉक कर देब। चलो ध्यान दियो। कहै छै एहि क्रम में कुछ छात्र जखन बारिश होइ छै बच्चा सब भागै छै लऽ के, तऽ अहाँ जानिते छियै कि बच्चा सब अबै है ठीक छै, लेकिन जाय लगै छै ओ थोड़े देखै कि हमर की छूटल नहि छूटल। अहूँ सब जब क्लास में पढ़ि लै छियै, अब जाय लगलहुँ तऽ थोड़े देखलियै कि पेन छूटि गेल, कॉपी छूटि गेल। एहि क्रम में बच्चा सबके कुछ कुछ छूटि जाइ छै कॉपी किताब। मास्टर साहब व्यवस्था भऽ आँखिसँ सब वस्तु से वस्तु के सैंते लगै छथिन, सब वस्तु के सैंते लगै छथिन। प्रकाश दृश्य एक पर से दृश्य दू पर चल जाइत अछि। अब जे प्रकाश दृश्य ओ एक पर से कतऽ जेतै? अब दू पर जेतै। कतऽ जेतै? दू पर। दू पर कतऽ जेतै? दलान में। कतऽ? दलान में। देखियौ, जैसे ग्रामीण एक दलान में प्रवेश करैत अछि, एक नंबर, यानी ग्रामीण एक जे छै ओ दलान में अबै छै, बुझलियै? और दलान में एला के बाद ओ अपन मोरल बिछाना जे छै ओकरा फैलाबै छै, मोरल बिछाना के फैलाबै छै और ओकरा पसारि के सुतबाक उपक्रम करै छै, यानी सुतऽ लगै छै। कथी करे लगै छै? सुतऽ लगै छै, ठीक है? सम्राट सब्जेक्ट नहीं करेंगे सर, मैथिली का सब्जेक्टिव चला होगा, सब कुछ होगा, पहले चैप्टर पढ़ लो ना, बीच में आप बातें नहीं, पहले समझ लो। समय जितना लगाओगे उतना लेट लगेगा चैप्टर खत्म करने में, तो हमको पढ़ाने तो जल्दी जल्दी खत्म कर दें, समय बहुत कम है। हम इस नवंबर तक कोशिश किए हैं कि पूरा चैप्टर को खत्म करना है। आज कितना हो गया? 22। नवंबर तक नहीं होगा तो नवंबर के बाद दिसंबर के कम से कम 5-10 तारीख के अंदर पूरा खत्म कर देना है। इस तरह से हमको पढ़ना है क्लास को, ठीक है ना? तो बीच में डिस्टर्ब नहीं करो। अब चलो पढ़ाई करते हैं हम। देखो कहै छै मास्टर साहब, देखियौ उ जे अथी छै जे ग्रामीण एकटा छै, ग्रामीण एक नाम छै ग्रामीण एक, ओ की करै छै, बिछाना पसारि के सुतै के कोशिश करै छै। तखनते मास्टर साहब रजिस्टर, किताब, छत्ता आ छड़ी लऽ के दलान में अबै छथिन। कतऽ अबै छथिन? दलान में। दलान में अबै छै ग्रामीण एक कड़गर स्वर में, एकदम जोर से, कड़गर स्वर मतलब एकदम जोर से, मास्टर साहब हम अपन दलान में नहीं पढ़वा देब। कहै छै मास्टर साहब हम अपन दलान में अहाँके नहीं पढ़वा देब, अपन दलान में अहाँके नहीं पढ़वा देब। के कहै छै? ग्रामीण एक। तऽ मास्टर साहब कहै छथिन यौ हम वर्षा दुआरे अहाँके दलान में एलहुँ हन, पढ़बै लए नहि एलहुँ हन, पढ़बै लए नहि एलहुँ हन। ग्रामीण एक, विद्यार्थी सब कहाँ गेल? तऽ मास्टर साहब कहै छथिन सब चलि गेल, सब चलि गेल। मास्टर साहब रजिस्टर, पोथी तथा छड़ी जे आर में ब्रेंच रखल रहे ओहि पर राखि के छत्ता के आर में ब्रेंच के पाछू में राखि दै छथिन आ ग्रामीण एक कोनटा में हुलकी मारि के बाहर में किछु तकै छै, यानी एगो कोन में एना के कोन में तक एना हुलकी मारि के कुछ तकै छै, बुझलियै के? ग्रामीण, ग्रामीण हुलकी मारि के एना के तकै छै। आब देखियौ आगे के सीन की होइ छै। ग्रामीण एक कहै छै हमरा भेल जे अहाँ फुसिए कहै छी, फुसिए कहै मतलब झूठे कहै छी, माने ओना के देखै कि सही में बच्चा सब चलि गेलै कि सर झूठ कहै। ग्रामीण कहै छै तऽ मास्टर साहब आर्म बेंच पर जे ब्रेंच छलै ओहि पर बैठ जाइ छथिन, आराम से बैठ जाइ छथिन। ग्रामीण एक कहै छै हूँ, देखियौ हूँ चिलकाक लाते तऽ चिलकौरे जीव करै छी। देखियौ कते नीक गप कहलखिन ग्रामीण। सर के एहि बात के बड़ा तकलीफ होइ छै। देखियौ की कहलखिन, चिलकाक लाथे तऽ चिलकौरे जीव करै छै। तऽ मास्टर कहै छै अपने कहबाक तात्पर्य नहि बुझलहुँ, अहाँ की कहऽ चाहै छी हम नहि बुझलहुँ। तऽ देखियौ ग्रामीण एक कहै छै वर्षा आबि गेल, आबि गेलासँ अहूँके आराम भेटै है, बारिश जे होइ लगै छै तऽ एहिसे अहूँके आराम बैठे आराम भेटै है, एहिमे मंगनीये में अपन दरमाहा भेट जाइ है, अहाँ मेहनतो नहि करऽ पड़ै है, अहाँके दरमहो भेट जाइ है। बुझलियै? एक मिनट बताउ, मोन लगै छै? समझ में आबि रहल छै? जल्दी बताउ। हाँ चलिए, तऽ आब देखियौ कहै छै मोन लगैया तऽ मंगनीये में अहाँके दरमाहा मिल जाइए। तऽ मास्टर साहब विक्षुब्ध भऽ के, दुख प्रकट कऽ के, निराश भऽ के ग्रामीण एक, देखियौ विक्षुब्ध भऽ के ग्रामीण एक दिस तकै छथिन। अब देखियौ तऽ एहिमे वर्षा, एहि वर्षा में हम की करियै? मास्टर साहब कहै छथिन एहि वर्षा में हम की करियै बताउ? एहिमे यदि विद्यार्थी सब पढ़तै तऽ पढ़ा दियै के, अगर एहिमे विद्यार्थी से पढ़, एहिमे विद्यार्थी सब पढ़तै तऽ पढ़ा देबै। ग्रामीण एक कहै छै नहि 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 नहि, एहिमे कोना पढ़तै? देखियौ कते नीक कहै छै, अगर विद्यार्थी सब एहिमे, एहिमे मतलब कथी, दलान में पढ़तै तऽ पढ़ा देबै। सांप नहीं दिख रहा है, कथी नहीं दिख रहा है? चिला सांप बोर्ड पर नहीं दिख रहा है ना, कोई दिक्कत नहीं है। आप लोग क्या करिए, किताब सामने में खोल कर रखिए, ठीक है? चलिए देखियो की कहै छथिन मास्टर साहब, अगर एहिमे दलान में पढ़तै तऽ पढ़ा देबै हम। ग्रामीण कहै छै नहीं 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 नहीं, से केना होत, ई नहीं होय देब। मास्टर कहै छै तखन अपने की कहल गेल? तब अपने अहाँ की कहलियै? एखन अबिते देर हम कहलहुँ अहाँ दलान पर नहीं पढ़बऽ देब। ग्रामीण एक, हम दलान पर कोना पढ़बऽ देब? लोक दलान बनेने अछि अपन सुख लेल, ई गाँव जाउ ने, गाँव में आरो दलान छै, जाउ ओहि दलान सबमे पढ़ायब। हम अपन दलान दलान बनेने छी अपना सुख लेल, ई गाँवक सुख लेल। बुझलियै? ई के कहै छै? ई कहै छै ग्रामीण एक। देखियौ कते नीक से मियाँ मियाँ के बात करै छै। मास्टर कहै छै सब तऽ सएह कहै छै यौ सब, यौ ग्रामीण, गाँव में जते लोक छै सब तऽ इएह बात कहै छै कि हम अपना सुख लेल बनेने छी, आ सब जे अनहिते कहबै तऽ केना चलतै? मास्टर साहब रजिस्टर उल्टा के किछु किछु भरऽ लगै छै, ठीक है? अब देखियौ ग्रामीण एक, तखन हमरे कोना कहै छी जे ग्रामीण एक कहै छै, तऽ सब जब एहने कहै छै तऽ अहाँ हमरे किया कहै छी? तखन अहाँ हमरे किया करै छी कहै छी? तऽ सबसँ बुड़बक हमही छी। ग्रामीण कहै छै, अहाँ यौ सर, अहाँ हमरे किया कहै छी? सबसे बुड़बक हमही। तऽ देखियौ कि हमरे धिया पुता पढ़ै है एहिमे, खाली हमरे धिया पुता नहि ने पढ़ै अछि। तऽ मास्टर अपने के कार्य में व्यस्त रखै छथिन। आखिर बच्चा सब तऽ अपने के गाम के अछि, आखिर जे बच्चा सब छै ई सब तऽ अहीं के गाँव के छै ने। ग्रामीण कहै, मुड़ी मार, मुड़ी मारू बच्चा सब। कथी कहै छै? मुड़ी मारू बच्चा सबके। ओहि दिन पढ़ल पढ़ल रही से तऽ एतेक किछु बच केलक जे तखन दलान बना के हमरा बुझायल कोनो सुखे नहि। एक दिन पढ़ऽ देलियै से एतेक कचबच केलक, हमरा बुझा हमरा दलान बना के तऽ कोनो सुखे नहि। चुप्पी, आब चुप भऽ जाइ छै ग्रामीण, चुप। ग्रामीण एक डाँड़ अना के एक डाँड़ से खैनी निकालै छै, चुनौती खोलै छै और ओकरा लगबऽ लगै छै, अना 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 लगबऽ लगै छै। एक दिन पढ़बऽ देलहुँ, 2 दिन पढ़बऽ देलहुँ, आ एना जे सब दिन हमरे दलान पर कहबै से तऽ पार नहि लगतै। अहाँ एना जे सब दिन हमरे दलान पर कहबै से तऽ पार नहि लगतै। नहि ने लगतै, नहि ने लगतै। हँ, तऽ देखियौ चुप्पी, मास्टर साहेब चुप छथिन। मास्टर साहेब दोसर रजिस्टर उल्टाबै छथिन, किछु लिखे लगै छथिन। ग्रामीण एक तमाकू लगबैत रहैत अछि। एहि क्रम में तमाकू गर्दा जे है ना, तमाकू जे लगबै छथिन, अना अना के जे ठोकै छथिन तऽ केओ गर्दा नाक में कहै छै, आ, ग्रामीण के छीक भऽ जाइ छै। बात बुझलियै? ई कहानी एतऽ तक छै। तऽ बताउ एते में सबगोटा के समझ में आयल? अगर समझ में आयल, हाँ, अगर समझ में आयल गुरुजी, तऽ अहाँ सबगोटा एक बेर क्लास के शेयर करियौ। अगर क्लास के लाइक नहीं केलियै ना तऽ एक बेर लाइक करियौ और साथ ही साथ चैनल के सेहो सब्सक्राइब करियौ, अपन मित्र सबगोटा के सेहो जोड़ियौ, हमरो कनी खुशी मिलतै। और जते मेहनत करऽ पड़तै अहाँ के लेल हम करब, अहाँ चिंता नहीं करू। अहाँ सब गोटा के जे भी कुछ डिमांड करते हम पूरा करे के कोशिश हमेशा करब, ठीक है? हाँ चलो आगे आगे बढ़ू। हाँ आगे बढ़े छी। तऽ देखियौ कहानी गप सब की भऽ रहल है दुनू में से देख रहल छै। दू आदमी के बात विवाद होइ छै। देखियौ एग्जाम में ना अहाँ के बातो विवाद लिखे लेल कहै छै। दू आदमी के बीच में बात विवाद होइ छै, ओकरा बतैयौ। काल्हि लाइव एहि दुआरे बंद भऽ गेलै मेरे प्यारे भाई, कियाकि काल्हि टेक्निकल कुछ प्रॉब्लम भऽ गेलै, इंटरनेट कनेक्शन खत्म भऽ गेल छलै, वाईफाई खराब भऽ गेल छलै, एहि वजह से काल्हि बंद करऽ पड़लै क्लास के। ताहि दुआरे आइ ओतहि से फिर से हम शुरू केने छी। अहाँ सब क्लास करू, गप नहि करब, ठीक है? क्लास करू, ठीक है ना? बुझि गेल होबै की कारण छलै। आगे चलै छी, देखियौ आगे देखियौ। सरकार एकटा स्कूल बना, सरकार एकटा स्कूल बना देते से नहीं होइ छै। ग्रामीण कहै छै सरकार एकटा स्कूल बना देते से तऽ होइए नहि छै, होइते नहि छै। मास्टर अपने लोकनिक काज अछि तऽ करैत नहि छी, तखन सरकारक कोन गर्ज छै? अहाँ सब गोटा के काम अछि से तऽ करै नहि छी, तऽ सरकार के कोन मतलब छै? गर्ज मतलब, गर्ज के मतलब की होइ छै? मतलब। गर्ज के मतलब कथी होइ छै? मतलब। ग्रामीण एक, हमर व्यक्तिगत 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 रहैत तब ने, व्यक्तिगत मतलब पर्सनल रहैत तब ने। ई तऽ 10 गर्जा छै। कथी छै? 10 गर्जा, यानी एक से अधिक आदमी के काम छै। तखन 10 गर्जा काज लेल हम ही किया परेशान रही, हम ही किया परेशान रही? तऽ मास्टर साहब कहै छै एहन भावना रखबै तऽ ई कोना 10 गर्जा काम होतै? एहन भावना अगर सब रखबै तऽ केना होतै फेर काम? ग्रामीण एक, नहि होतै तऽ नहि हो, नहि होतै तऽ नहि हो। ग्रामीण एक ठोर में खैनी चुना के अना के रखै छै ने, और चौकी पर पड़ि रहै छै, चौकी पर आराम से पड़ि रहै छै, चौकी पर पड़ि रहै छै। सरकारो आन्हरे छै, पड़ै एना के पड़ै छै, जा दियौ सरकारो आन्हरे छै। स्कूल जतऽ स्कूल नहि छै, जतऽ स्कूल नहि छै ओतऽ मास्टर किएक दऽ दै छै? सरकारो आन्हरे छै। किया आन्हर छै? कि जतऽ स्कूल नहि छै, देखलकै स्कूल हइए नहि आ ओतऽ मास्टर भेज देल। सरकार आनर भेलै ने। तऽ एहिपर मास्टर साहेब कहै छथिन, मास्टर साहेब रोकि देल जाउ ने, रोकि दियौ ने मास्टर के, मास्टर के रोकि दियौ। ग्रामीण एक कहै छै, नहि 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 नहि, हम द हम अहाँ दिया नहि कहै छी, नहि कहलहुँ। कतेको ठाम एनाहिते देखै छियै, स्कूल नहि छै आ मास्टर साहेब अबै छै, स्कूल नहि छै आ मास्टर साहेब अबै छै। तऽ बताउ, सब दिया कहै छै। तऽ देखियौ आगे की कहै छथिन मास्टर साहेब, जाहि ठामक जनते चौपट छै ओहि ठाम की होत? जतऽ जनते मूर्ख छै ओतऽ की होत? ग्रामीण एक, एह सर, मास्टर जी, घुमा फिरा के बात नहि बाजू अहाँ, घुमा फिरा के बात जन अहाँ घुमा फिरा के जनते के दोष दऽ दै छियै। मास्टर, सरकारक एको पाइ दोष नहि छै, सरकार के एको रति दोष नहि छै। कुछ क्षण बाद, कुछ क्षण शान्त रहै छथिन। दोष एतबे छै ने यौ कि सरकार निःशुल्क शिक्षा दऽ रहल छै, निःशुल्क शिक्षा देवे हेतु शिक्षक दऽ देलकै हन गाँव सबमे, एतबे दोष छै ने सरकार के। आब देखो, ग्रामीण एक पट दऽ बिच्चे दलान में थूक फेकै छै आ मुंह में तऽ खैनी छै, फटाक से अपन दलान छै। कहै छै ने, अपन भैंस के कुम्हरे से कथी कहै छै, कुल्हाड़िए से नापू, कोन दिक्कत? बिच्चे दलान में ओ फटाक से थू थूक फेक दै छै। मास्टर सब कोनिया देखै छियै ओना के कहै छै, फेर देख के और फेर ओ अपन काम में व्यस्त भऽ जाइ छै, अपन काम में व्यस्त भऽ जाइ छै, अपन काम में व्यस्त भऽ जाइ छै। ठीक है, आगे देखियौ। मास्टर रजिस्टर बंद कऽ, देखियौ कतऽ छलियै अपना सब? हँ, व्यस्त भऽ जाइ छै। ग्रामीण एक, मास्टर साहेब, एकटा काज भऽ सकै छै। मास्टर साहेब, ग्रामीण कहै छै, ग्रामीण एक कहै छै मास्टर साहेब के, मास्टर साहेब, एकटा काम भऽ सकै छै। तऽ मास्टर साहेब रजिस्टर बंद कऽ के आब एगो कहै छै, आशा जगलै मास्टर साहेब के, तुरते कहै छै, की यौ, की भऽ सकै छै? देखियौ, ग्रामीण एक उठि कऽ बैस जाइ छै फटाक से, हँ बैठली। बैठ के कहै छथिन ग्रामीण एक, हम दलान पढ़बऽ लेल देब, हम जे छै दलान के पढ़बऽ लेल देब, दलान पढ़बऽ लेल देब, मुदा सरकार से लिखी पढ़ि कऽ भाड़ा रूप में किछु अहाँके अहाँ तऽ दिया सकै छी। यानी हम अहाँके दलान पढ़बै लेल देब, लेकिन सरकार से कुछ लिख पढ़ि के अहाँ हमरा दिया सकै छी। तऽ मास्टर साहेब कहै छथिन, ई कोना भऽ सकै छै? एहन नियम नहि छै, एहन कोनो नियम नहि छै। तऽ ग्रामीण एक कहै छै, सेहो हम कहलहुँ जे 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 यदि कुछ बात अपन भेलै कुछ। मास्टर कहै छै, एहन कोना उपाय रहतैक तऽ हम बाजि बाजी नहि आयल रहितहुँ। एहन कोनो अगर उपाय रहितै तऽ अहाँके कहने नहि रहितहुँ। तखन एकटा भऽ सकै छै। मास्टर साहेब, हँ, एकटा काम भऽ सकै छै। मास्टर साहेब कहै छथिन, एकटा काम भऽ रहल छै, एकटा काम माने एकटा काम भऽ सकै छै। मास्टर साहेब की कहै छथिन? एकटा काम भऽ सकै छै। की भऽ सकै छै से देखियौ। ग्रामीण एक उत्सुकता से मास्टर साहबक मुंह तकै छी। ग्रामीणों के आब खुश होइ छै जखन ते मास्टर साहब कहै छथिन एकटा काम भऽ सकै छै। उत्सुकता से माने खुशी पूर्वक से मास्टर साहब के मुंह तकै छथिन, बुझलियै? आब कहै छै मास्टर, विद्यार्थी सब एक एक रुपैआ महीना दै, अगर विद्यार्थी सब एक एक रुपैआ महीना दै तऽ कुछ क्षण बाद कहै छै, मुदा ओहो ओ ओहो होब वाला नहि अछि। लेकिन ओहो नहि होय वाला, नहि दै वाला। किया? कियाकि छमाही परीक्षा के फीस फीस जे छै अखन धरि कएकटा विद्यार्थी रखने अछि यौ। आ दोसर गार्जियनो सब कुछ देर बाद कहियौ, दोसर गार्जियनो सब रखने अछि, से तऽ देल पारे ने लगलै, तऽ ओ महीना की देत? ओ महीना की देत? बुझलियै? ग्रामीण एक, नहि होब वाला अछि तऽ दूर छोड़ू, बाते खत्म करू। जब नहि होय वाला है तऽ बाते खत्म करू। मास्टर साहब उठि के कोनो कोनटा देने कुछ तकै अछि। मास्टर साहब उठि के कोनटा धऽ के कुछ तकै अछि। पुनः बीच दलान में अबै नहि अबैत दथि। कहै छै मास्टर, माने मा देखियौ मास्टर, एकटा काज कयल ने जाउ, एकटा काम करू ने। तऽ ग्रामीण कहै छै, की यौ? ग्रामीण कहै छै कुछ सोचे, ग्रामीण एक सोचे छै कुछ से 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 सब भऽ सकै अछि। पुनः कुछो सोचे छै, ओहन दलान तऽ गाम में 3-4 टा छै। यानी कहलकै बारी बारी से देखियौ गाँव में कते दलान छै और सबसे एक एकटा, माने कुछ कुछ दिन तक, कुछ दिन एहिमे पढ़ाओ, कुछ दिन ओहिमे पढ़ाओ, इस तरह से कहै छथिन। तऽ कहै छै ने हँ, कुछ तऽ भऽ सकै छै, लेकिन एहन दलान तऽ गाँव में 3-4 टा छै। मास्टर, जतबे छै ओतबे पर पार लगायल जाय, यानी जतबे दलान छै ओतबे में पार लगायल जाय, मास्टर साहब कहै छथिन। ठीक है, आगे देखियौ। ग्रामीण एक पुनः किछु सोचे, हाँ यौ मास्टर साहब, सत पूछी तऽ दलान देवे में हमरा कोनो हर्ज नहीं, हमरा दलान देवे में कोनो हर्ज नहीं, मुदा। मास्टर कहै छथिन की? ग्रामीण एक, आब देखियो भादवे में आंसू मरुआ होते, भादो में आंसू मरुआ होते, फिर अघन में धान तान। तो याद रखब, भादो में कथी होते? आंसू मरुआ। याद रखब, ऑब्जेक्टिव में पूछल। भादो में कथी होते? आंसू मरुआ। अघन में की होते? धान तान। याद रखब, एग्जाम में पूछत ही। भादव में कथी होते? आंसू मरुआ। अघन में की होते? धान तान। रहत सब हमर दलाने पर रहै छै। आ सब हमर कतऽ रहै छै? दलाने पर। विद्यार्थी सब जनै छियै बानर होइ छै, जनै छियै अहाँ सब बानर होइ छै, से तऽ बुझले अछि अहाँके। विद्यार्थी सब बानर होइ छै, ई तऽ अहाँके बुझले अछि। देखियौ मास्टर, एकर जिम्मा हम लै छी, एको रत्ती कुछ नुकसान नहि हो देब, एकर जिम्मेदारी हम लै छी, एक रत्ती कुछ नुकसान नहि हो देब। ग्रामीण एक, एह अपने कहबै से मानब? अहाँ कहि देबै हम मानि लेब? नहि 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 नहि। तखन ते कनि साइड से हे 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 हे, घूम रे घूम रे घूम रे, ई चमड़ा पेटक शब्द सुनल जाइ छै, यानी अगल बगल में कतौ ई शब्द सुनाई दै छै। ग्रामीण जे ने उठि के चौकी पर से उठि के बाहर देखै छै, अना के बाहर देखै छै, कोनटा देने तकै छै, ई माल वाला, फेर कहै छै ई माल वाला। कुछ क्षण बाद बीच दलान में आबि के मेघ बहि गेलक। मास्टर सब कहै छै मेघ बहि गेल, माने मेघ चलि गेल, बारिश खत्म भऽ गेल, फूही खत्म भऽ गेल, बेकारे छुट्टी दऽ देलियै, बेकारे छुट्टी दऽ देलियै। के कहै छै? ग्रामीण कहै छै बेकारे छुट्टी दऽ देलियै। मास्टर, फूही पड़ऽ लगलै तऽ हम की करतियै? फूही पड़ऽ लगलै तऽ हम की करतियै? ग्रामीण एक छै, एक दू तऽ एक दूटा फूही से विद्यार्थी के देह नहि गलि जैते रहे, छुट्टी दऽ देलियै ने। गप कम मारियो, पढ़ै छलै तऽ पढ़ि गेलै, एक दूगो फूही पड़ला से विद्यार्थी के देह गलि जेतै? मास्टर के छै, हम नहि जानलियै कि फूहिए पड़ि के रहि जेतै, हमरा तऽ भेल खूब वर्षा बरसतै, लेकिन 2-4 गो झीसी पड़लै, हम नहि बुझलियै एतबे पड़ि के रहि जेतै। मास्टर साहब अपन सब सामान सम्हारै छै और ग्रामीण एक चौकी पर बैस जाइ छै। बताउ, एते समझ में आयल? बताउ, अहाँ सब गोटा के एते समझ में आयल? एक बेर अगर समझ में आबि रहल अछि तऽ अहाँ सब एक बेर जे छै ने, एक बेर फटाक से, एक बेर फटाक से एहन वाला इमोजी सेंड करू तऽ हम बुझबै अहाँ सब गोटा के समझ में आबि रहल अछि। बहुत सुंदर। हाँ भैया मनीष, हाँ भैया समझ में आबि रहल छै, बहुत सुंदर। हाँ उजित, हाँ हाँ, बहुत सुंदर, बहुत सुंदर। चलू बहुत बढ़िया, आगे बढ़ल जाए, आगे बढ़ल जाए। चलो बहुत सुंदर, बहुत बढ़िया। चला आगे बढ़े छी। आगे देखियो की कहै छै ग्रामीण एक। आब ध्यान से फेर देखबै। आब देखियो, बैठ जाइ छै अपन चौकी पर ग्रामीण और ग्रामीण एक, फेर पढ़ब जाय जाइत छियै? ग्रामीण एक कहै छै सर के, फेर पढ़ब जाइ छियै? मास्टर, विद्यार्थी सब आब नहि होते, विद्यार्थी सब आब नहि होते, सब घर चलि गेलै। ग्रामीण एक, कतेक बाजल अछि? कतेक टाइम होइ है? मास्टर साहब से पूछै छथिन। तऽ मास्टर साहब अपन सामान पजिया लै छथिन, एना के सामान सब पजिया के घड़ी देख के 1:30 बजै छै। कते बजै छै? 1:30। कते बजै छै? 1:30 बजै छै। आगे देखियौ। मास्टर ग्रामीण एके कन्हुआ के देखे, कन्हुआ के एना के देखै छै मास्टर साहब। मास्टर साहब चल जाइ छथिन। ग्रामीण एक, आब मास्टर साहब चलि जाइ छथिन। ग्रामीण एक अपन चादर लबै है, ओढ़ि के आ सुति रहत, कनि देर सुति रहत। सुति रहै छै मास्टर साहब, अथी मास्टर साहब होइ छै ग्रामीण। ग्रामीण एक, एह कोई देखे वाला नहि अछि। सुतल लगै छै तऽ कोई ओह कोई देखे वाला नहि छै। ग्रामीण एक मुंह झाँपि कऽ सुति रहै छै। अब मुंह झाँपि के सुति रहलै। दृश्य 2 पर अन्हार पसरि जाइ छै। किछु क्षण बाद ग्रामीण एक उठि के चलि जा, कुछ क्षण के बाद ग्रामीण एक जे छै उठि के चलि जाइ छै। और दृश्य 3 पहिने ग्रामीण 7 नहि 7 अबै जाइत अछि। अब बताउ, ई चले दृश्य 2, दलान के कहानी खत्म। अब बताओ दृश्य 2 सबके समझ में आयल? दृश्य 2, दृश्य 2 समझ में आबि गेल सबगोटा के? समझ में आया? जल्दी बताओ, दृश्य 2 समझ में आया कि नहीं आया? आया रे मेरे प्यारे भाई, मेरी प्यारी बहना, बहना हो बहना, आया समझ में तुम सबको? हाँ चलो बहुत बढ़िया। उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के नीक लागल होत। दोसर सर मैथिली लिखे में क्वेश्चन आंसर प्रॉब्लम हो जाइ छै। यौ सर हम मैथिली के लाइन बाय लाइन पढ़ियौ न, नहीं दिक्कत हो। देखियौ अहाँ सब मैथिली किताब नहीं ने पढ़लियै हन, ताहि दुआरे अहाँके ओकर शब्द सब याद नहीं अछि, आ शब्द सब याद नहीं होयत तऽ ओकरा लिखे में दिक्कत होइ छै। लेकिन अहाँ लाइन बाय लाइन किताब 10 दिन पढ़ियौ, अहाँके मैथिली के शब्द सब जब याद हो जायत ना तऽ लिखे में कोनो तरह के दिक्कत नहीं होइ छै। मैथिली तऽ एते नीक भाषा छै, एते नीक छै कि जस्ट लाइक हिंदीए तऽ छै। अहाँ जे बजै छियै ओकरा लिखियौ, मैथिली में जे बजै छियै ओकरे लिखू ना, वएह तऽ मैथिली छै। हिंदी हिंदी और मैथिली में कोनो नहीं, अहाँ जे बजलियै मुँह से जे ध्वनि निकललै वएह लिखे के छै, बुझलियै? तऽ लिखू। बताउ बताउ मन लगै छै क्लास में कि मन उबि गेल से बताउ? मन उबि गेल कि बढ़ू आगे? आगे बढ़ू। चलिए तऽ सर आप मेरा नाम नहीं ले, मोनू सर अहाँके नाम लै छी। अहाँ नाम केना नहि ले, सब गोटा के नाम लै छी। आब नाम लेनाइ ओते मान लिअ नाम नहि लै छियै के मतलब अहाँके थोड़े भूलि गेलहुँ अहाँके। करू, हाँ मजा आ रहा है। तऽ ग्रामीण 2 जे छलै, ग्रामीण 1 जे छलै, ग्रामीण 1 जे छलै ओ सुति रहै छै। आब कनिक देर के बाद उठि के चलि जाइ छै। तऽ दोसर सीन खत्म। आब अपना सब पहुँचबै तेसर सीन। तऽ बताउ दोस्त तेसर सीन में की छै? एक बेर अहाँ सब गोटा से पूछऽ चाहै छी कि तेसर दृश्य में कतऽ पहुँचबै अपना सबटा, कई जगह पहुँचबै, जल्दी बताउ। अहाँ सब गोटा से एक क्वेश्चन अछि कि तेसर दृश्य में अपना सब गोटा कतऽ पहुँचे वाला छियै? मेरे प्यारे भाई जल्दी से बताओ, हम लोग तीसरे दृश्य में कहाँ पहुंचेंगे? नहीं भैया मन लग रहा है। हाँ सुंदर सुंदर अति सुंदर मेरे भाई। अब बताओ ना अपना सब तेसर दृश्य कतऽ जेबै? अब कतऽ के गपशप होते? जल्दी बताओ जल्दी। चाय दुकान देखो सागर के पता छे। अब अपना सब जेबै चाय दुकान पर चाय पिए लेल। के सब चाय पिए छी? चाय पिए छी अहाँ सब गोटा? हाँ चलू अब चाय दुकान पर चलू अपना सब गोटा। आओ देखियो अब चाय दुकान पर आओ। कतऽ छलियै अपना सब गोटा? यौ एम्हर छलियै कतौ ना। हाँ देखियो कहै छै ग्राम। अब देखियो एक उठ के चलि जाइ छै, कुछ देर के बाद ग्रामीण एक जे है ना उठ के अपना बिछाना पर से उठ के चलि जाइ छै। ठीक है, कहै छै ओ अपन चाहक। अब देखियो अब ग्रामीण 7, ग्रामीण 7 देखियो एक छलै, ई ग्रामीण 7 छै। ग्रामीण 7 के छै चाय वाला, सो याद रखब ग्रामीण 7 के छै चाय वाला। ग्रामीण 7 करा कहल गेलै चाय वाला के। कहै छै अब देखियो दृश्य 3 पहिने ग्रामीण 7 अबै जाइत अछि, यानी सबसे पहिले ग्रामीण 7 अबै छै। ओ अपन चाहक केटली, चाय के जे केटली देखैत होबै, चाय के एगो बड़का बड़का केटली होइ छै, ओहिमे चाय ढारैत रहै छै। केटली, चाहक केटली छूब छाब लगै छै, अपन चाहक केटली के छुआ छाब लगै छै। तकर बाद एक ग्रामीण सब, एक एक ग्रामीण सब आबि कऽ क्रमशः कुर्सी या बेंच बैसै छै। तऽ गाँव के ग्रामीण सब आबि कऽ जे कुर्सी बेंच सब लागल छै ओहि पर आबि आबि के बैठ जाइ छै, ओहि पर आबि आबि के बैठ जाइ छै। बात बुझलियै? ओहि पर आबि आबि के की करै छै? बैठ जाइ छै। ओहि पर आबि आबि के ग्रामीण सब की करै छै? बैठ जाइ छै। ठीक है, कहै छै देखियौ तत्पश्चात प्रकाश धीरे धीरे दृश्य 3 पर पहुंचे छै। अब जे प्रकाश छै, लाइट छै, ओ दृश्य 3 पर देखावल जाइ छै। दृश्य 3 जे चाय के दुकान छै, ओहि चाय के दुकान पर देखायल जाइ छै। अब चाय के दुकान पर की गपशप होइ छै से देखियौ। ग्रामीण 2, ग्रामीण 2, ग्रामीण 1, ग्रामीण 2, ग्रामीण 3, ग्रामीण 4, ग्रामीण 5, ग्रामीण 6, ग्रामीण 7, 7 गो ग्रामीण रहते। ठीक है, देखियो क्या गो ग्रामीण रहते बताओ तो एक बेर। ग्रामीण क्या गो रहते? 7 गो, याद रखो ग्रामीण 7 गो। बारी बारी। ग्रामीण 7 के छै चाय वाला, ग्रामीण 7 के छै चाय वाला, बुझि गेलियै। ग्रामीण 1 के तऽ जानते छियै ओ दलान वाला, बहुत सारा सबके नाम रहतै, देखबै अपना सब। देखियौ ग्रामीण 2, हमरा लोकनि कियाक बजाओल गेल अछि। आब जब सब गोटा ग्रामीण 1 2 3 4 5 6 7 सब गोटा आबि के ग्रामीण जते ग्रामीण छै कुर्सी पर बैठ गेलै। आब दृश्य शुरू भेलै। ग्रामीण 2 सबसे पहिले कहै छै अपना सब गोटा के एतऽ किया बजायल गेल अछि, अपना सब गोटा के एतऽ किया बजायल गेल अछि। तऽ देखियौ ग्रामीण 1 कहै छै, ग्रामीण 1 के तऽ चिन्हते छियै दलान वाला के, बड खच्चर। हमरा कहलनि जे अपने लोकनि के चलू, हम आर लोक के बजेने अबै छी। तऽ ग्रामीण 1 कहै छै कि हमरा कहलखिन ओ अपने लोक के चलू और हम और लोक सबके बजेने अबै छी। के कहलखिन अपने लोक चलू और हम लोक के बजेने अबै छी? कोई बतायब ई बात के कहनी होतै? जल्दी बताउ। तऽ ग्रामीण 2 एतऽ एक नीक, एक बहुत नीक बात कहै छै, हमरा कहलनि जे अपने लोकनि चलू आ हम और लोक के बजौने अबै छी। तऽ अपने लोक के चलू, हम और लोक के बजेने अबै छी, यानी के बजेने अबै छै, किनका बारे में कहि रहल छी, जल्दी बताउ। तऽ याद रखब ई कहै छथिन मास्टर साहेब के बारे में, यानी मास्टर साहेब कहलखिन कि अपने लोकनि चलू और हम और लोक सबके बजेने अबै छी, हम और लोक सबके बजेने अबै छी, अपने लोक सब गोटे चलू। ठीक है, आगे देखियौ। तऽ आगे देखल जाय, चलू तऽ आगे देखल जाय की कहै छै। कतऽ गेलहुँ यौ? कहै छै मास्टर साहेब आबि कऽ ठाढ़ भऽ जाइ छै। मास्टर साहेब चाय के दुकान पर अबै छी और आबि के ठाढ़ भऽ जाइ छी। मास्टर साहेब चाय के दुकान पर आबि कऽ ठाढ़ भऽ जाइ छी और ठाढ़ भेला के बाद सबके तकै छी अना, सबके तकै छी अना। देख लै छियै मास्टर साहब, मास्टर कहै छै सब गोटे तऽ आबि गेलहुँ, 1 2 गोटे और अबै छथिन, यानी सब गोटा तऽ आबि गेलहुँ और 1 2 गोटा और अबै छथिन। ठीक है, किछु गोटे कहलनि जे हमरा फुर्सते नहि अछि, यानी हम जब बजेलहुँ, बजबै लए गेलहुँ, कुछ लोग कहलक चलू अबै छी मास्टर साहब, कुछ लोग कहलक हमरा फुर्सत नहीं है मास्टर साहब। ग्रामीण 1 तखन कोना भेल? तऽ ग्रामीण 1 कहै छै तखन कोना भेल? ग्रामीण 1 कहै छै तखन, तखन केना भेल, तखन केना भेल? तऽ देखियौ कहै छै मास्टर हम जबरदस्ती कोनो अनियन, हम जबरदस्ती ओकरा बुला के पकड़ि गेलहुँ, ओतऽ तऽ अपने विचारे न, ओ तऽ माने औता तऽ अपने विचारे न, ओ जे एथिन हम कहलियै अबै के होथिन तऽ ओ अपने विचारे एथिन न, पकड़ि के तऽ जबरदस्ती नहि लऽ के एबै। तऽ मास्टर साहेब बीच में चुक्की माली भऽ के, यानी सब तऽ चौकी पर अथी पर बैठल ब्रेंच में, बीच में चुक्की माली बुझै छै ने, पलथी मारि के चुक्की माली केना कहै छै, आब जे होइ बुझियौ, चुक्की माली भऽ के बैठ जाइ छथिन, पलथी मारि के ना बुझियौ, पलथी मारि के बैठ जाइ छथिन नॉर्मली। ठीक छै, वाह, कोन चीज खातिर बजबै छियै ओतऽ दलान पर? इएह तऽ राज छै, राज। और ई राज तखन जनबै जखन अपना सब गोटा पढ़बै। ठीक है, तऽ अहाँ सब गोटा ध्यान दियौ किया बजायल गेलै सब गोटा के एतऽ पता चलत। देखियौ कहै छै मास्टर साहब जखन ते चुक्की मारि भऽ के बैठे छै, ग्रामीण 2 कहै छै ए हे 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 ए ए हे, ग्रामीण 2 कहै छै ऊपर कियाक नहि बैसलहुँ अहाँ, नीचा में किया बैठ गेलहुँ? ग्रामीण 2 पहिने धकिया के, ग्रामीण 2 पहिले धकिया के, दोस्त जे ग्रामीण सब धकिया के जगह बनबै के प्रयास करै छै, जगह बनबै के प्रयास करै ताकि सरो के एहि पर बैठा लिए, लेकिन जगह बने नहि छै, जगह नहि बने छै, ओ खड़ा भऽ जाइ छै, कथी भऽ जाइ छै? खड़ा। और खड़ा भऽ के मुदा जगह नहि होबा के कारण अपने के उठबाक क्रम में अछि और ग्रामीण 2 उठै छै, ग्रामीण 2 उठै छै, ग्रामीण 2 उठै छै। मास्टर नहीं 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 नहीं, अपने बैसल जाओ। मास्टर कहै छै नहीं नहीं बैठू, अपना सब गोटा, अपने सब गोटा बैठू, अपने सब गोटा बैठू। मास्टर साहेब कहै छथिन अपने सब गोटा बैठू, जाय के नहि छै। मास्टर साहेब उठि कऽ आधा उठल, ग्रामीण 2 बैसैत छथि। आब ग्रामीण मास्टर साहेब जे है ने आधा उठ उठत, माने हल्का कनि होइ छै ने, हल्का हल्का उठि कऽ नहीं, बैठू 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 बैठू, और अपने बैस जाइ छथिन नीचा में। ग्रामीण 3 ई बैसार तऽ जेठरैतेक दरवाजा पर करितहुँ, यानी देखियौ कतऽ कहै छै ई बैठार जे केलहुँ हन अपना सब गोटा, अहाँ जे एतऽ बैठार केलहुँ हन, ई बैठार कतऽ करितियै रहे? जेठरे के नहि जेतरैतिक दूरा पर दरवाजा पर करितहुँ। एहिठास बैसाक दिक्कत, एहि जग बैठे में दिक्कत होइ छै। बैठे में कथी होइ छै? दिक्कत छै। देखियौ, ग्रामीण 4 कहै छै ओहिठाम लक्ष्मण जी नहि जेथिन, यानी ओकरा दूरा पर लक्ष्मण जी नहि जेथिन। बौआ, अहाँ सब गोटा क्लास करू ने, अहाँ सब बीच में किया फेर बाजऽ लगलहुँ हन? कहने छी ने कमेंट नहि करे के छै। अहाँ सब फालतू के एते कमेंट केने जा रहल छी, कमेंट करै छी, डिलीट करै छी, पढ़बै में हमरो डिस्टर्ब भऽ जायत, अहाँके हम बढ़िया से नहि समझा पायब। बार बार कहै छी, देखियौ, बात करबै ई क्लास में कंसंट्रेशन खराब भऽ जायत, अहाँके समझ में नहि आयत। एग्जाम के बहुत कम समय, अहाँ दोबारा पढ़बै से संभव नहि अछि। एक बेर एते बढ़िया से पढ़ि लिअ कि दोबारा पढ़े के मौका नहीं मिलते या दोबारा पढ़ऽ नहीं पड़े। चलिए ना, एक भी बच्चा कमेंट नहीं करू। अहाँके हम कमेंट करे ला थोड़े कहै छी? जब जरूरत छै कुछ तऽ कमेंट करू। फालतू झूठो ले बतियाई छी, फूल फाल भेजै छी, ओ सब नहीं भेजू, जरूरत छै भेजे के? पढ़ाई करू मन से, ठीक है? दोबारा नहीं भेजब, उम्मीद करै छी अहाँ सब दोबारा नहीं भेजब। पढ़ाई करू। जखन जे कहब, बीच बीच में तऽ हम अपने अहाँ से बात करिए लै छी ने। नहीं मन लगैया तऽ कहू। अच्छा, एक बेर बताउ, मन लगैया ने सब गोटा के? समझ में आबि रहल है सब गोटा के? जल्दी बताउ, जल्दी बताउ। हाँ भैया बहुत, हाँ भैया बहुत आबि रहल छै। हाँ भैया, हाँ भैया, हाँ भैया। तो मेरे भाई और मेरी बहन जते गोटा छी, सब गोटा अब शांति भऽ के क्लास करब। ओहि लेल प्लीज अहाँ सब गोटा से हाथ जोड़ के उम्मीद, हाथ जोड़ै छी कि अहाँ सब गोटा प्लीज क्लास पर ध्यान, यानी क्लास पर ध्यान दियौ, गप सप नहीं करू। ठीक छै? ठीक है, चलू और देखियौ, देखियौ आगे। हाँ, की कहै छै? ओहिठाम लक्ष्मण जी नहि एता। ग्रामीण 5, ए अखन धरि भेड़ा महिषक कानी छलै, अभी ये भेड़ा महिषक सब कानै छलै। ग्रामीण 2, नहि से तऽ इहे ठीक छै। ग्रामीण 2 की कहै छै? नहि से तऽ इएह ठीक छै, एहिठाम चाहो पीबाक लता आओ आ ओना आइ काल्हि के जाइ छै मीटिंग में? नहीं यौ, ओते ठीक छै, ओतऽ तऽ चाइयो पिए के लाते सब आबि जेतै। ओना आइ काल्हि के जाइ छै मीटिंग में? आइ काल्हि के जाइ छै मीटिंग में? तऽ देखियौ, आइ काल्हि के जाइ छै मीटिंग में? तऽ ग्रामीण 1 आ 2 फुसुर फुसुर किछु गप करै छै, यानी ग्रामीण 1 और 2 किछु फुसुर फुसुर कुछ गप करै छै और गप करल देखल जाइ छै। मास्टर साहब पुनः ओहिना बैस जाइ छै, एना जेना बैठल छल चुक्की माली भऽ के नीचा में, ओनाहिते पुनः बैठ जाइ छै। ग्रामीण 3, बेदा भाई, ग्रामीण 3 की कहै छै? बेदा भाई तमाकू दियौ, बेदा भाई कनि खैनी खियाउ, बेदा भाई कनि खैनी खियाउ। ग्रामीण 1 कहै छै अपने दहक, अपने दहक। बेदा भाई के भेलै ग्रामीण 1, बेदा भाई के भेलै ग्रामीण 1। देखियौ, याद रखब रिलेशन सब। ग्रामीण 3, बेदा भाई तमाकू खियाओ। ग्रामीण 1, अपने दियौ। ग्रामीण 1 डार से तमाकू के डिब्बा निकालै छै, बाहर निकाल के देख, निकालि के देखबै छै ओकरा, खाली देख नहीं खाली कहै छै, देखियौ खाली छै, तमाकू नहीं छै, तमाकू नहीं छै, खैना खैनी नहीं छै, खैनी नहीं छै। ठीक है, चलो आगे ध्यान दो, आगे ध्यान दो। जितेंद्र, रोशन, जते गोटा छी सब क्लास पर ध्यान दियो, फालतू नहीं करू, नहीं तो हम ब्लॉक कऽ देब। कहि रहल छी बार बार, नहीं करे के छै कमेंट तऽ नहीं करे के छै, पूछब तक करब, ठीक है ना? नहीं तो फिर हमरा समय नहीं लागत ब्लॉक करे में। अहाँ नहीं पढ़ू, हमरा ओहि लए कोई दिक्कत नहीं छै, क्लास सीरियसली करू। हम चाहे छी जते बच्चा हमरा लग पढ़ू, कुछ उद्देश्य से पढ़ू, कुछ बेहतर के लेल पढ़ू, अतः आबि के कचरा नहीं करे के छै, बुझलियै ना? हाँ जितेंद्र, फेर कहि रहल छी, सब अपना अपना काम करे के, ककरो सिखबै के नहीं छै। अहाँ अपने मस्त रहू, अपन में मग्न रहू, कोई कुछ करे छै अहाँ से ओहिसे मतलब नहीं रखे के छै। कोई कमेंट ज्यादा करते, कोई फालतू कमेंट करते, हम ब्लॉक कर देबै। अहाँ के ओहि पर ध्यान नहीं देके छै, अहाँ के पढ़ाई पर ध्यान देके छै। अहाँ स्क्रीन के पूरा करू, स्क्रीन के पूरा खोल के राखू ताकि अहाँ के कमेंटे नहीं दिखत। अहाँ सब कमेंट खोल के क्या रखने छियै? ताकि अहाँ सब पढ़ै कम छियै, कमेंट ज्यादा देखै छियै। एक भी विद्यार्थी कमेंट खोल के नहीं देखे के छै, सब अपन पढ़ाई पे ध्यान दियो, कमेंट के बंद करू, कमेंट के कमेंट स्क्रीन पर नहीं देखबाक चाही, ठीक है ना? एक भी बच्चा पूरा अहाँ सब मोबाइल के आना करू ताकि कमेंट आके नहीं देख पाइए। कमेंट देखे छी अहाँ सब के क्लास डिस्टर्ब होइया, डिस्टर्ब नहीं करू। चलो आगे देखियो, बीच में आप आना जे डिस्टर्ब करबे तो बीच में अहाँके समझ में नहीं आयत, लिंके टूट जेतै पढ़बै के। अहाँ सब लिंक नहि तोड़े दिअ क्लास के। एकदम पढ़ावे के एक जे जे करेक्टर में प्रवेश कर रहल छै, ओहि करेक्टर में रहत तऽ दिअ अहाँ सब गोटा। अहाँ सब ओहि करेक्टर में रहऽ नहि दै चाहै छियै, बार बार डिस्टर्ब कऽ दै छियै। अहाँ सब गोटा से जे उम्मीद करै छियै से तऽ होइ नहि छै। अहाँ सब गोटा क्लास में जोड़बै ज्यादा से ज्यादा बच्चा के, से तऽ जोड़ै नहि छै। आ बैठ के जे छै ओतबे बतियाइ छै, पढ़ाई लिखाई छोड़ि के। चलू आगे ध्यान देबै। एक भी बच्चा के कमेंट नहि हेबाक चाही। जखन सवाल पूछब जवाब देब, लेकिन कमेंट फालतू नहि। कोई कुछ करै छै कोई मतलब नहि छै, लेकिन कहब कमेंट करै लए तखन करब, नहि कहै छी तऽ नहि करू। दिक्कत हो तऽ कोनो दिक्कत है नहि समझ में आयत से कमेंट करू ताकि ओकरा समझायब। फालतू गप करी जाइ छी। देखियौ ग्रामीण एक अपने दहक, ग्रामीण एक डांर से तमाकू के डिब्बा बाहर निकल के देखै छै, देखऽ खाली छै, ओतऽ से तमाकू खियैयौ। ग्रामीण तीन कहै छै हमर एकदम तीत लगै छै। ग्रामीण कहै छै, हमर खैनी एकदम तीत लगै छै, हमर खैनी खाय वाला नहि छै। ग्रामीण एक तें लोके तऽ ठकबा के नीक उपाय सोचने छ, तू सब तऽ हमरा ठके के नीक उपाय सोचने छ कि हमर खैनीये तीत लगै अछि। ग्रामीण तीन आ तू ही न दो, दो, दोहक दहक ना दोसर डिब्बा में से, कहै छै तू ही दही ना दोसर के डिब्बा, दोसर डिब्बा में से तो खलिया डिब्बा रखने जा, कोई खैनी मंगवे तो कहै छै खैनीये नहीं। आ जे ओहि डाँड़ में जे खोसि के रखने जा खैनी वाला डाँड़ जे माने ओहि डाँड़ ओहि साइड जे खोसि के रखने छै ओहि में से दही ना कनी सब गोटा के खैनी। बुझलियै? देखियौ कते नीक गप भऽ रहल है। ग्रामीण एक आ तीन क्रमशः अपन दांत चेर दै छथिन। आ ग्रामीण एक तमाकू तऽ चाह पीब पीबी के खाई में बढ़िया लागत। ग्रामीण एक कहै छै यौ तमाकू जे छै, तमाकू जे छै, तमाकू जे छै ने चाय पीला के बाद खाई में मन लागत, पहिले खा के आ तब पियबे चाय मजा नहीं आत। ग्रामीण एक चारि, ग्रामीण चारि कहै छै पियबहक हौ, चाय ग्रामीण सात जे चाय वाला छै कहै छै हौ चाय वाला हौ चाय पियबहक तऽ। ग्रामीण सात देवाल में, देवाल में ओढ़ी के ठाढ़ छल, यानी देवाल में अड़क के अना के ठाढ़ छलै और ठाढ़ के ठाढ़ भऽ जाइ छै। मास्टर साहेब बिचला आंगुर से, मास्टर साहेब बिचला आंगुर से नीचा में किछु लिखैत लगै छै, नीचा में किछु लिखल छै, बुझलियै? ग्रामीण एक कहै छै हम हमर कोन माई मुइल अछि। ग्रामीण कहै छै हमर कोन माय मरि गेल अछि से हम सबके चाय पियाउ, हमर कोनो माय मरि गेल अछि से अहाँ बैठा रखने छी से हम सबके चाय पियाउ। ग्रामीण चारि कहै छै तऽ ग्रामीण दू कहै छै ग्रामीण दू, ग्रामीण चारिक मुँह बातक लोकैत, यानी ग्रामीण चारि के बात के बीचे में लोकैत सत पूछी तऽ ई काज मास्टर साहेब के छै, जे मीटिंग बोलेलखिन हन के मास्टर साहेब, यानी काज ककर मास्टर साहेब के, ताहि दुआरे हिनके पियबऽ के चाही, ताहि दुआरे चाय किनके पियबे के चाही मास्टर साहेब के, चाय किनका पियबे के चाही मास्टर साहेब के पियबे के चाही। ग्रामीण पाँच हिनक कोन काज छनि, ग्रामीण पाँच हिनक कोन काज छै मास्टर साहेब के कोन काज, स्कूल बनतऽ अपना सबके बच्चा पढ़तऽ न, अगर स्कूल बनते तो अपना सब गोटा के बच्चा पढ़ते, अपना सबके बच्चा पढ़ते। ग्रामीण दू से तो बुझलिए मुदा, से तो बुझलिए मुदा नहियो छै तो बच्चा सब कोना पढ़ते, अगर नहिये छै तो से तो बुझलिए मुदा नहीं नहिये छै तो बच्चा सब कहुना के पढ़ लेते, यानी नहीं छै स्कूल तैयो बच्चा सब कन्हितो अपन पढ़ लिख लेते, बच्चा सब पढ़ि लिख लेते, बुझते छै स्कूल नहीं छै तऽ पढ़ि लेते। बताउ केहन बात कहै छै ग्रामीण। ग्रामीण एक कहै छै बाहर में हिनका अवश्य लोक कहैत होथिन, ग्रामीण एक कहै छथिन बाहर में मास्टर जी के अवश्य लोक सब कहैत होथिन केहन स्कूल में छी जकरा एकोटा घर नहीं छै, तखन हिनको कोन कोना दन लगैत होते नहीं, तखन कोई कहैत हेतै कि केहन स्कूल में पढ़बै छी, स्कूल में एकोटा घरो नहीं अछि, केहन लगैत होते मास्टर साहब के। तखन बनि गेला से हिनको छाती फूलि जेतै, गर्व से कहते हमहूँ स्कूल में पढ़बै छी, हमरो स्कूल में घर छै। बात बुझलियै? ग्रामीण दू कहै छै से तऽ ठीके हो, से तऽ बात ठीक कहै छहक। ग्रामीण तीन छाती फुललिन वा नहीं मुदा आराम हिनके होते। ग्रामीण ग्रामीण तीन कहै छै छाती फूले या नहीं फूले आराम तऽ मास्टरे जी के होते, ताहि दुआरे चाह आइ इहे पियबो, ताहि दुआरे आइ चाह जे है ना मास्टरे साहब के पियबे दियो, यानी छाती फूले या नहीं, छाती फूले या नहीं फूले बनि गेला से फायदा मास्टर जी के छै, ताहि दुआरे ताहि दुआरे आइ चाय मास्टरे जी के तरफ से होते, चाय मास्टरे जी पिएथिन। मास्टर छी, मास्टर जी विक्षुब्ध नजर से नहीं कहै छै, विक्षुब्ध नजर से की करता मास्टर जी? सब ग्रामीण पर फेर के एक बेर अना के सारा नजर अना के देखे छथिन ग्रामीण के, कहै छै हो हो बनबहक चाय, चाय बनबह। ग्रामीण 7 कैकटा, ग्रामीण 7 सबके चाय वाला छै, कहै छै कैकटा बना दी। बस मास्टर कहै छै गैन लियो ना, गैन लह कै आदमी छै तै गो बना दह। ग्रामीण 7 गनबाक क्रम में सबके देख लैत अछि आ अपन काज में जुटि जाइ छै, यानी जते आदमी रहै छै ओते गिन लै छै और अपन काज में जुटि जाइ छै। ग्रामीण 6 प्रवेश करै छै। आब के अबै छै? ग्रामीण 6। के अबै छै? ग्रामीण 6। एकटा कुर्सी पर बैसल ग्रामीण उठि जाइ छै। जखन ते ग्रामीण 6 अबै छै, एकटा कुर्सी पर जे बैठल ग्रामीण छै ओ उठि जाइ छै। ग्रामीण 6 ओही पर बैस जाइ छै, यानी ओ जे उठले कुर्सी पर ओहि कुर्सी पर बैठ जाइ छै। ग्रामीण 4 आ 5 किछु गप करैत देखल जाइ छै, और ग्रामीण 4 और 5 जे है ना आपस में कुछ गप सप करैत रहै छै। कुछ कथी करैत रहै छै? गप सप करैत रहै छै। बताउ एते समझ में आयल? अब बताउ, अब कमेंट करू, अब कमेंट करू अहाँ सब गोटा के, बताउ एते समझ में आयल या नहीं। अगर समझ में आयल एकदम बढ़िया सा एगो बढ़िया सा एगो बढ़िया सा इमोजी ई वाला सेंड करू। अगर समझ में आयल तो अब सेंड करू जल्दी, एते समझ में आयल तो सेंड करू। अब अहाँ के मौका देलहुँ कमेंट करे के। बहुत सुंदर, बहुत सुंदर, धन्यवाद अहाँ सब गोटा। लेकिन देखियौ क्लास में कते कम बच्चा जुड़ल छै। खैर जा दियौ, जे पढ़ता से बढ़ता, जे नहीं पढ़ता से पीछे छूटता। कहावत छै ने गाँव में, पढ़ब लिख नहीं खेलब कूदब त बनब खराब, पढ़ब लिखब त बनब नवाब। तो जे पढ़ता से आगे बढ़ता। चलो बहुत बहुत धन्यवाद। अब चलो आगे पढ़ाई कल जाए, आगे बढ़े छी, आगे बढ़ल जाए। चलो ध्यान देवे सब गोटा, ध्यान देवे, आगे बढ़े छी। अब देखियो ग्रामीण 6 आबि गेलै। ग्रामीण 4 5 आपस में कुछ फुसफुसा रहल छै। ग्रामीण 7 सौ, ग्रामीण 7 देखबै, ध्यान देबै सब गोटा। अब ग्रामीण 7 की कहै छै? राजकुमार एकटा बैस, देखक ग्रामीण 7 सौ, ग्रामीण 7 से 7 से राजकुमार एकटा बैस लिअ, कुछ किछु लाबा, यानी एगो बैठे लेल किछु लाबा। ग्रामीण 7 नहीं नेपथ्या से एकटा स्टूल आनि कऽ, यानी एकटा स्टूल आनि कऽ दऽ दैत अछि। कुर्सी पर से उठल व्यक्ति स्टूल पर बैस जाइ छै, यानी जे कुर्सी पर से उठल रहै छै ओ कुर्सी पर जा करके बैठ जाइ छै। ग्रामीण 7 पुनः अपन काज में लागि जाइ छै। ग्रामीण 7 जे छै पुनः अपन काम में लागि जाइ छै। ग्रामीण 6, अब ग्रामीण 6 की कहै छै? ई गाम ठीक छै, एकटा स्कूल नहीं बनि रहल अछि। ई गाम में ठीक एकटा स्कूल नहीं बनि रहल अछि। मास्टर, यदि स्कूल नहीं बनलै तऽ स्कूलक स्वीकृतियो तोड़ि कऽ दोसर ठाम धऽ देतै। अगर स्कूल नहीं बनत तऽ स्कूल के जे स्वीकृति मिलल छै बनबै के, अगर जमीन स्कूल नहीं एतऽ बनतै तऽ ई स्वीकृति कतौ और दऽ देतौ, तोड़ि देत स्वीकृति। ग्रामीण 6 तखन आँखि खुजतै लोक के, तखन बुझेतै लोक सबके की होइ छै। अभी सरकार स्कूल खोले के लेल जे स्वीकृति दै छै आ नहीं बनलै तऽ स्वीकृति कतौ और दऽ देत। तऽ देखियौ ग्रामीण 5 मास्टरो साहेब बढ़िया भऽ जेथिन। देखियौ कहै छै ग्रामीण 5 मास्टरो साहेब बढ़िया भऽ जेथिन, चल जतऽ एहि किच किच सँ दोसर ठाम। जब स्कूल नहीं रहते तो मास्टरो साहेब चलि जेता ई किच किच सबसे दोसर जगह। बुझलियै? मास्टर कहै छै ग्रामीण 7 सँ एकटा चाह कोटा और बढ़ा दहक, एकटा चाय और बढ़ा दहक। मास्टर साहब वएह समय में कहै छथिन एकटा चाय और बढ़ा दहक। इएह बीच में किया? ग्रामीण 4 किया यौ मास्टर साहब, सब तऽ आबि गेला न, और किया चाय बढ़ा रहल छियै? तऽ देखक ग्रामीण 2 के एला आ के नहीं एला से तू नहीं देखै छहक, के एला के नहीं एला से तोरा नहीं देखाइ छ। ग्रामीण 2 कहै छै ककरा से? ग्रामीण 2 कहै छै ग्रामीण 4 से। ग्रामीण 4 एह बुढ़बक जकाँ गप नहीं कर, आखिर एही बैसारक आयोजन तऽ मास्टरे साहब केने अछि न, हिनका से पूछब हमर उचित न, यानी हिनका से हमर पूछे के उचित छै न कि की आबि गेला, कियाकि बैठार तऽ वएह केने छथिन। बैसार तऽ वएह केने छथिन। ग्रामीण दू, बेस तू ही काबिल छौ। ग्रामीण दू कही बेसी ज्यादा तू ही काबिल छौ, और सब एम्हर बुड़बक छै, और सब एम्हर बुड़बक छै। ग्रामीण 5 आ 3 किछु गप करत देखल जाइ छै। ग्रामीण के 5 और 3 आपस में कुछ गप करैत रहै छै। ग्रामीण 6, आब गप सब छोड़। ग्रामीण 6 कहै छै, हो लोक सब, हो गप सब छोड़ ना, जाहि काज लए जमा भेलहुँ अछि से कर ना, जे काम लए जमा भेलहुँ हन तऽ से काम करब कि नहि करब, काम कर ना। ग्रामीण 5, गप बनबक कह कह न हम तैयार छी। गप बंद कऽ के कहै छै, कह न हम तैयार छी। ग्रामीण 1 छै, बढ़िया होते जे चाहक संगे गप सप शुरू करतौ, चाहक चाय के संगे संगे गप शुरू करतौ। ग्रामीण 7 से, की हो चाय भेल कि नहि भेल? ग्रामीण से, हाँ हाँ भऽ गेलै चाय, बस आबि गेलहुँ आबि गेलहुँ लऽ। ग्रामीण 7 गिलास में चाय छानि छानऽ लगै छै। ग्रामीण 6, तावत गप्पो चलै तऽ की हर्ज छै? यानी चाय अबै से पहिले ताबे गप्पो चलते तऽ की हर्ज छै? गप चलै दियौ, गप चलै दियौ। तऽ देखियौ ग्रामीण 4, हर्ज तऽ कोनो नहि छै। किया यौ मास्टर साहेब हमरा लोकनि किया बजलहुँ अछि, जल्दी बताउ यौ मास्टर साहेब। ग्रामीण 4, यौ मास्टर साहेब हमरा सब गोटा के एतऽ किया बजेलहुँ हन? मास्टर, सब बात तऽ अपने लोकनि जानते छियै ने, सब बात अपने सब गोटा जनै छियै, जनै छियै ने? ग्रामीण 4, हमरा लोकनि तऽ जनै छी बहुत किछु, तथापि अहाँ कहब तखन ने। हमसब तऽ बड्ड किछु जनै छियै, लेकिन अहाँ कहबै तखन ने, अहाँ कहबै तखन ने। तऽ ग्रामीण 1 आ 2 किछु गप करैत देखल जाय। ग्रामीण 6, एह गप नहि कर सुन। ग्रामीण 6, एह गप नहि कर सुन। मास्टर साहब कहै छथिन, समस्या अछि स्कूलक घर के, घरक अभाव में कोन कोन दशा भऽ रहल अछि से अपने लोकनि बुझै छियै, बुझले अछि। ते अपने लोकनि सँ प्रार्थना अछि जे कतौ स्कूल के हेतु 5 धूर भूमि, यानी 5 धूर भूमि केहनो घर अपन लोकनि ठाढ़ कऽ दियौ, यानी स्कूल के व्यवस्था कऽ दिअ, कतौ 5 धूर जमीन लऽ के एगो केहनो घर तैयार कऽ दिअ स्कूल के लेल। ठीक छै? ई के कहै छै? मास्टर साहेब कहै छथिन। के कहै छथिन? मास्टर साहेब। सब ग्रामीण मुड़ी गोइत गोइत लै छै, एना मुड़ी गोइत लै छै सब ग्रामीण। देखै ने ई गप सुनलकै। चुप्पी। ग्रामीण 7 उम्र के हिसाबे से हिसाब हिसाब से सबके चाय देवे लगले, यानी ग्रामीण 7 जे है चाय वाला ओ सबके तखन चाय दे लगले। सब मुड़ी गोइत के, सब मुड़ी गोतने आ चाय पी रहले। जखन तो कहलकै जमीन दियौ, सब मुड़ी गोइत के चाय पी लगले। खचरा सब छै गाँव वाला सब, किनको चिंता नहि छै। कहै छै मास्टर सब कते कहै छै यौ, टीचर सब जे होइ छै ने, बच्चा के भविष्य के लेल बहुत सोचै छै, बहुत ज्यादा सोचै छै। बच्चे सब ने, बच्चा और साथ साथ बहुत कुछ ग्रामीण एहन होइ छै ने जे कुछ मिलजुल करके कुछ कदम नहि बढ़बऽ चाहै छै शिक्षा के क्षेत्र में। अन्यथा शिक्षक के हमेशा रहै छै कि कुछ ना कुछ बेहतर करी समाज में। अब एतऽ शिक्षक के कते चिंता है, स्कूल नहि छै तऽ। आ जखन ते कनि कहलकै स्कूलक घर के लेल, सब मुड़ी गोति के चाय पियऽ लगलै। लाजो नहि होइ छै एकोटा गाँव वाला के, देखै छियै लाज होइ छै? नहि होइ छै। ग्रामीण छ, आब कहबै लाजे मुड़ी गोतने छै, सब हो सकै छै लाजे मुड़ी गोतने होते। देखियौ आगे, मुड़ी उठा के ग्रामीण छ, मुड़ी उठा के सुनैत नहि गेल हक, मुड़ी उठा के हौ लोक सब सुनैत नहि गेल हक, सुनलहक ना? सुनलहक तऽ ग्रामीण 5 कहै छै मुड़ी उठा के सब सुनलियै, सब सुनलियै। ग्रामीण 4 मुड़ी उठा कऽ सबसँ पहिने नहि जगह टेबल जाय। तऽ ग्रामीण ग्रामीण जे 4 छै बुआ, ग्रामीण जे 4 छै, 4 है, उस मुड़ी उठा के सबसे पहिले पहिले एगो जमीन चुनू, कतऽ स्कूल के घर बनते, एगो जमीन चुनल जाय, एकटा जमीन चुनल जाय। बात बुझलियै? ग्रामीण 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 4 कहै छै मुड़ी उठा के ठीक छै ने, स्कूलक घर के लेल एकटा जमीन चुनू चुनू। ग्रामीण 3 कहै छै मुड़ी उठा के स्कूल जोगरक तऽ कएटा नहि जगह छै, यानी स्कूल के लेल तऽ बहुतेक जगह छै, कएगो जगह छै स्कूल जोगरक। ग्रामीण 6 कहै छै बाजह न कतऽ छै, बाजह कतऽ छै जमीन। तऽ ग्रामीण 3 कहै छै से तऽ नहि जनै छहक। ग्रामीण तीन कहै, से तू नहि जनै छह कि कतऽ जमीन छै? जनै छहक ने? तऽ देखक, चुप्पी, किछु गोटे कान फूसी कऽ कऽ करऽ लगै छै, यानी कान फूसी होइ छै ने कोनो बात, कतऽ छै जमीन, कतऽ छै, सब एक दोसर मे गप सप करऽ लगै छै, एक दोसर मे कनफुसिया नहि, फुसुर फुसुर सब करऽ लगै छै, कतऽ छै, कतऽ छै, ककरा जमीन छै, ककरा जमीन छै, फुसुर फुसुर सब करऽ लगै छै। देखक, ग्रामीण 6, जगह तऽ कैकटा नहि छै, श्याम जी के जामुन तर जमीन छै। श्याम जी के कतऽ छै? जामुन तर, याद रखब, श्याम श्याम जी के जामुन तर, छेदू भाई के बसेड तक, सुंदर लाला जी के दाढ़ी तक, मन्नू के भीरी और महेश के बाड़ी, सब तऽ स्कूल के लेल जमीने छै, स्कूलक घर के लेल एक नंबर छै। बुझल? ई के कहलकै? ई के कहलकै? ग्रामीण 6। के कहलकै? ग्रामीण 6। ग्रामीण 1, आह तोहर कलमक कात नहि छ? ग्रामीण 1 कहै छै ग्रामीण 6 के, तोहर कलम के कात नहि छ, तोहर गाछी से से नहि छ? ग्रामीण 6, हो हम कहाँ कहै छियै कि नहि छै, हमरो छै, ओहो छै, ओहो छै। तऽ देखक आगे की छै। चुप्पी, सब गोटे चाहक चुस्की ले एक दोसर के मुंह तकै छै। आब चाय के चुस्की लऽ रहल है आ सबके एक दोसर के मुंह तकै छै, एक दोसर के मुंह तकै छै। ग्रामीण 5, एना केना काज नहि, एना एना केना काज नहि चलता, एना केला से काज नहि चलता, खेतो पथार गेनाइ हर हरमाद होइत अछि, यानी एते देर हम खेत पथार जैती सेहो हरमाद भऽ रहल अछि, से एना काम नहि चलता, एना काम नहि चलता। ग्रामीण 6, तऽ चुप्पी, किछु गोटे चाह पीबी के खाली गिलास नीचा में राखि दै छै, चाय पी के सब गोटा गिलास नीचा में राखि दै छै। की हो सुंदर लाल जी? तब कहै छै, की हो सुंदर लाल जी? ग्रामीण 6, ग्रामीण 3, हमहूँ इएह प्रश्न अहाँ से करै छी। ग्रामीण 3 के नाम की छै? सुंदर लाल, याद रखब, ग्रामीण 3 के सुंदर लाल। ग्रामीण 6 से प्रश्न पूछै छै। ग्रामीण 6 कहै छै, की हो सुंदर लाल? तऽ ग्रामीण 3 कहै, की हो, हमहूँ तऽ तोरे से इएह प्रश्न पूछै छियौ। कहै छै ग्रामीण 6, तखन तऽ बेकारे बैसि गेलौ, तखन तऽ सबगोटा बेकारे बैसल छह, तऽ छोड़ि दहक। ग्रामीण 3, हँ अपने बेर में जखन कहलहुँ अहाँके कि अहाँके कलम के गाछ, तऽ अपने कोइ आब कोइ छोड़ि दहक, अपना बेर में छोड़ि दहक, अपना बेर में, अपना बेर में छोड़। सर आप मधुबनी से हैं क्या? हाँ मेरे भाई, हम मधुबनी से हैं, मधुबनी, मधुबनी से छियै। मधुबनी में मधुबनी मेडिकल कॉलेज के नाम सुनने छियै? मधुबनी मेडिकल कॉलेज से कनिक आगे कैटोला चौक पर हमर ऑफलाइन संस्था छै। ओहि ऑफलाइन संस्था के नाम छै स्टडी सर्कल। की नाम छै? स्टडी सर्कल नाम छै, स्टडी सर्कल ऑफलाइन संस्था के। अहाँ सब चाहब, अगर आसपास इलाका के छी, तऽ अहाँ सब ऑफलाइन क्लास सेहो ज्वाइन कऽ सकै छी। ऑफलाइन क्लास कखन चलै छै? 10मा के जे ऑफलाइन क्लास चलै छै मेरे भाई, 10मा के जे ऑफलाइन क्लास चलै छै, 2 टाइम चलै छै, 2 टाइम, एक ही बैच, 2 टाइम। एक बेर क्लास शुरू होइ छै 8:30 बजे से 10:30 बजे तक क्लास चलै छै, 2 घंटा, ठीक छै। और एक बेर जे क्लास छै, इएह इएह क्लास दोबारा 2:30 में शुरू होइ छै, 2:30 से, 2:30 से 4 बजे तक अभी फिलहाल चलै छै। अहाँ सब गोटा अगर ऑफलाइन क्लास में ज्वाइन होइ चाहै छी तऽ भऽ सकै छी, अगर अगल बगल के छी तऽ ठीक है। कोना गाम सर? कैटोला छै, मधुबनी मेडिकल कॉलेज जे छै कैटोला में छै हमर भाई, कैटोला में छै। अहाँ सब अगर कैटोला के नाम जनै छै तऽ कैटोला चौक पर अहाँ स्टडी सर्कल के नाम लेबै, अहाँ कि कोई बता देत कि कतऽ छै। आर एबो करबै अगर क्लास देख लेबै, कोचिंग चलै छै कतौ, अहाँके अपने मिल जायत स्टडी सर्कल कतऽ छै कैटोला चौक पर। चलू आगे बढ़ै छी, चलू अब बात पर ध्यान दियौ, माने क्लास पर ध्यान दियौ, बात खत्म करू। देखियौ, यानी अपना बेर में ग्रामीण 6 कहै छै छोड़ि दियौ। देखक, ग्रामीण 3, अपने बेर में छोड़ि दियौ। ग्रामीण 4, मन्नू बजैत नहि छहो, ओ मन्नू भाई, मन्नू भाई बजै नहि छौ। ग्रामीण 2, तू ही बाजा न। मोनू सर हम आ रहे हैं आपसे मिलने। हाँ ऐब भाई, पहले अभी पढ़ो, एग्जाम के टाइम है, एग्जाम और दियो, बढ़िया से नंबर लाओ और जरूर ऐप मिठाई उठाई ला के मिले के लिए, ठीक है। लेकिन अभी पढ़ाई करो, अभी पढ़ाई पर ध्यान दियो मोनू, पढ़ाई पर ध्यान दियो, ठीक है। चलो, हाँ चलू आगे बढ़े, आगे बढ़ल जाए। अब देखियो, अब मुन्नू देखियो, अतो छे मन्नू, अहाँ के नाम है मोनू, अतो छे मन्नू। गई जे ग्रामीण 2, तो ही बाधक ना। ग्रामीण 4, अच्छा देखक त बुआ, ग्रामीण दू, ग्रामीण चारि जे ककरा कहै छै? मन मन्नू बाजन। तऽ ग्रामीण दू कहै छै तू ही बाजन, यानी ग्रामीण दू के नाम की छै? मन्नू छै। अच्छा, कतऽ कतऽ अपना सब देखलक? ग्रामीण दू के नाम मन्नू, ग्रामीण दू के नाम मन्नू, ग्रामीण तीन के नाम सुंदरलाल, ग्रामीण तीन के नाम सुंदरलाल। देखियौ, ग्रामीण तीन के नाम सुंदरलाल। और देखियौ, और देखियौ ग्रामीण, और देखियौ, और देखियौ कतऽ देखने रहियै अपना सब? अच्छा, ओहिके बाद, ओहिके बाद ग्रामीण एक के नाम सो छलै। ग्रामीण एक के नाम की छलै? अपना सब देखियौ तऽ कतऽ रहियै, ध्यान से हमरो उतरि गेल। आ तो तऽ बतेने रहू ना, ग्रामीण एक के नाम छलै अहाँके। कते कनेक्शन बनेने रहियै एम्हर, ध्यान देबै। ग्रामीण एक के नाम छलै, हाँ, अतः देखियौ ग्रामीण एक के नाम अतः कनेक्शन में ग्रामीण एक, ग्रामीण एक, ग्रामीण एक कहाँ गेलै हो? ग्रामीण एक देख नहीं रहल छियै। तऽ हाँ, ग्रामीण एक, हाँ, देखियौ ग्रामीण, ग्रामीण एक, देखियौ ग्रामीण एक हमरा मिल नहीं रहल अछि। ग्रामीण एक के बहुत नीक नाम छलै। बेसी गप करल जाय, मास्टर पीबाक चाही एहिठाम। देखियौ एम्हर, हाँ, देखियौ बेदा पता छै ना? ग्रामीण एक के नाम बेदा, ग्रामीण एक के नाम बेदा। याद रख, ग्रामीण एक के नाम कथी छलै? बेदा नाम छलै। ई ज्यादातर ध्यान रखब, ई ज्यादातर पूछल जाय, ग्रामीण एक के नाम की छै, ई ध्यान रखब, ठीक है? और बाकी अपना सब आबि जाओ, अपना सब आबि जाओ टॉपिक पे। अच्छा, ग्रामीण दू के नाम मन्नू, ग्रामीण तीन के नाम सुंदर, ग्रामीण एक के नाम बेदा, ग्रामीण एक के नाम बेदा, ग्रामीण दू के नाम मन्नू, ग्रामीण तीन के नाम सुंदर लाल, ठीक है? अब ग्रामीण चारि कहै छै, ग्रामीण दू कहै छै तू ही रख ना। ग्रामीण चारि के स्कूल नहीं बने के, स्कूल नहीं बनते। हाँ, खैनी लगबै लेल कहने छलै। हाँ, बेदा भाई के खैनी लगबै लेल। अच्छा, देखियौ ग्रामीण चारि स्कूल कहै छै, ग्रामीण चारि कहै छै स्कूल नहीं बनते। ग्रामीण दू अवश्य बनक, बनते, बनक दैत जाइयो, जाइयो के जगह। कहै छै स्कूल किया नहीं बनते, दियौ ने जगह। ग्रामीण चारि कहै छै स्कूल नहीं बनते, तऽ ग्रामीण दू कहै छै अवश्य बनते, जगह दियौ ने। ग्रामीण तीन से ककरा कहै छियै, अहीं दियौ ने, बड़ा टोनगर जमीन अछि अहाँके। देखियौ बड़ा गप से ग्रामीण तीन कहै छै ग्रामीण दू से, ग्रामीण दू यानी ककरा, ग्रामीण दू यानी ककरा कहै छै, जल्दी बताउ। ग्रामीण दू यानी कहै छै, ग्रामीण दू जे है, ग्रामीण दू के देखो हम भूल जाइ छियै। ग्रामीण दू के छै मन्नू भाई, ग्रामीण दू के छै मन्नू, मन्नू से कहै छै ग्रामीण दू से कहै छै ग्रामीण तीन ककरा कहै छियै, अहाँके जमीन बड़ा टोनगर अछि, अहाँके जमीन बड़ा टोनगर अछि, अहीं दियौ ने जमीन। टोनगर मतलब अहाँके जमीन बड़ा नीक अछि, अहाँ अपने जमीन दियौ ने। ग्रामीण चारि कहै छै कि हमरा बच्चा, बच्चा वएह स्कूल में पढ़त। देखियौ ग्रामीण चारि कहै छै कि यौ हमर बच्चा वएह स्कूल में पढ़त। ग्रामीण चारि बेंच पर से उठि के पीछे में चुक्की माली भऽ के बैस जाइ छै, यानी बेंच पर से उठि के चुक्की माली भऽ के, मतलब ई छै ने ठेहुना एना के मुड़ि के बैठ जाइ छै, बुझलियै? तऽ ओकरा कहै छै चुक्की माली भऽ के बैठनाइ, ठीक है? ग्रामीण पाँच से कहाँ कहै, कोइ कहै छै जे अहीं, अहीं के बच्चा पढ़त, से कहाँ कोइ कहै छै कि सिर्फ अहीं के बच्चा पढ़त। तखन जतबे ला जगह देथिन कि कुछ क्षण बाद की के ओ बेदा भाई, तखन कहै छै की ओ बेदा भाई, ग्रामीण पाँच बेदा भाई के ग्रामीण एक, ग्रामीण एक कहै छै एकटा हमही अहाँके सुझै छी, एकटा हमही अहाँके सुझै छी। देखियौ गौर से, बेदा भाई कहै छथिन, ग्रामीण एक कहै छै पाँच के, एकटा एते दूर में खाली हमही सुझै छी। ग्रामीण एक ग्रामीण चारि जकाँ बैस के जाइ छै, ग्रामीणो एक जे है ओ उठि के चुक्की माली भऽ के बैठ जाइ छै, यानी जे जमीन दै ला नहि तैयार छै ओ चुक्की माली भऽ के बैठ जाइ छै। बात बुझि रहल छी हमर बात? अब देखियौ ग्रामीण एक दऽ दियौ ने अहीं, अब ग्रामीण पाँच के अहीं दऽ दियौ ने जमीन। ग्रामीण पाँच के हमरा देवे में कोनो हर्ज नहि अछि, हमरा दै में कोनो दिक्कत नहि अछि, दै में कोनो दिक्कत नहि छै, मुदा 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 हम ओहिठाम बसय लेल जायब, लेकिन हमरा ओतऽ अपन घर बना के रहै के लेल अछि, हम केना दऽ दू, हम रहब कतऽ, हमरा दै में कोनो तरह के दिक्कत नहि अछि। तऽ ग्रामीण पाँच ग्रामीण एक जगह ओहो उठि के, आब ओहो छथिन, ओहो उठि के नीचा के बैठ जाइ छै एकदम चुटकी माली भऽ, यानी जे कहै छै हमरा नहि होत, जे मना करै छै ओ चुटकी माली भऽ के बैठ जाइ छै नीचा। बात बुझि रहल छियै? अब देखियौ ग्रामीण एक वएह बात तऽ हमरो संगे अछि। ग्रामीण एक यानी बेदा भाई कहै छै हमरो संगे तऽ इएह बात अछि, ओहिठाम सबके निर्वाह नहि होत, हमर घर जे ओतऽ अछि सब सब प्राणी के ओतऽ नहि रहत, कुछ घर बना के ओतौ रहब नहि। तऽ ग्रामीण दू कहै छै हर हमर समस्या ई अछि जे हमरा ओहिठाम मालक घर लऽ जेबाक अछि। ग्रामीण दू कहै छै, यौ हमहूँ दऽ दैतहुँ रहए अपन जमीन, लेकिन लेकिन हँ हँ लेकिन लेकिन ध्यान सुनियौ, लेकिन कहै छै ग्रामीण दू कहै छै, हमर समस्या ई अछि कि हमरा अपन माल के घर लऽ जायके अछि ओतऽ, नहि तऽ हमहूँ दऽ दैतहुँ रहए जमीन। इसी तरह एहे क्रम में ग्रामीण दू, ग्रामीण पांच जगह उठि के ओहो जाके चुक्की वाली भऽ के बैठ गेलै। यानी जे मना करै छै चुक्की वाली भऽ के बैठ जाइ छै नीचा, मास्टर जी जाइत। ग्रामीण तीन, हम तऽ जमीन दऽ दैतहुँ मुदा घर में सबक विचार नहि छै। ग्रामीण तीन, यौ हम अपन घर दऽ दैतहुँ, हम तऽ अपन जमीन दऽ दैतहुँ, लेकिन हमरा घर में सबक विचार नहि छै जमीन दै के, और हम जमीन देलहुँ, अगर हम जमीन देलहुँ हमरा घर में युद्ध भऽ जेतै, गृह युद्ध छिड़ जेतै। चलिए तखन हम ओहि घर में फूट करू, ओहि घर में झगड़ा करू। ग्रामीण तीन, ओहो उठि के जाइत छै, ओहो उठि के बैठ जाइ छथिन। ग्रामीण चारि, हम खरिहान ओहिठाम नहि करतहुँ तऽ भूमि देबै में कोनो हर्ज नहि। खरिहान मतलब जे माल जाल के भेलै अहाँके, नहि पुआल उआल लार भूसा वगैरह वगैरह रखै छै, जे अगर उ नहि करतौ रहै ने तऽ हमहूँ अपन जमीन दऽ देतहुँ। ग्रामीण चारिओ मना कऽ देलकै। ग्रामीण छह कहै छै, हम यदि दऽ दै छी तऽ हमर पर्दा पोष मारल जायत, अगर हमहूँ दऽ दै छी तऽ हमर पर्दा पोष मारल जायत। की हो? हमर पर्दा पोष मारल जायत। ग्रामीण एक, चुप्पी, सब एक दोसर से फुसुर फुसुर गप करऽ लगै छै, सब एक दोसर से गप करऽ लगै छै, सब एक दोसर से गप करऽ लगै छै, सब एक दोसर से गप करऽ लगै छै। मास्टर साहब कोनो उत्तर नहि दै छथिन। मास्टर साहब टुकुर टुकुर देखै छथिन, व्यवस्था अपन अपन देख रहल छथिन। ग्रामीण दू, मास्टर साहब काज होते नहि छनि तऽ, काज होइते नहि छनि तऽ। ग्रामीण एक, हमरा की कहै छह? ग्रामीण छह, सब तऽ अहिना कहै छै। मास्टर विशुद्ध स्वर में, पान लगाबह। मास्टर विशुद्ध भऽ के, विशुद्ध मतलब मजबूर भऽ के कहै छै, हो पान लगाबह। कथी कहै छै? पान लगाबह। देखियौ ग्रामीण सात पान लगबऽ लगैत अछि। ग्रामीण सात जे छै पान लगबऽ लगै छै। ग्रामीण सात के चाय वाला। ग्रामीण पाँच, हमर एकटा गप सुना। ग्रामीण पाँच कहै छै, हमर एगो गप सुना, सबमे चंदा लगा दहक और कतौ भूमि कीन ल। कहै छै सबके चंदा लगा दहक आ कतौ एक कनि भूमि खरीद ल, भूमि खरीद ल। ग्रामीण कहै छै, एखन लोक खाय लेल मरै छै आ चंदा दै छै। अतः लोक खाय लेल मरै छै, अतः लोक बहुत कम समय छै बच्चा, लास्ट स्टेज पे आबि गेलै। एक मुश्किल से 10 मिनट, मुश्किल से 10 मिनट और क्लास चलत, मुश्किल से 10 मिनट और क्लास चलत। हाँ, की पूछ, की पूछलिए बच्चा? राजा भाई, पर्दा पोष। पर्दा पोष मतलब जे घर द्वार छै, जे घेरल बेरल छै। पर्दा पोष नहि बुझलियै? घेरल बेरल। पर्दा पोष मतलब घेरल बेरल, जे घेरल बेरल छै ओ केना रहतै? ओ तऽ उदान भऽ जेतै, बुझलियै? घेर बेर के रखने छै से। ठीक है, चलू देखियौ, देखो ग्रामीण दू तऽ देख कहै छै खाय लए, ग्रामीण एक कहै छै खाय लए सब मरै छै आ सब कहै छै चंदा दै लए, कतऽ से देतै? ग्रामीण दू, पहिने तऽ धन कीहे नहि देतै। तऽ ग्रामीण दू कहै छै ई जे धनिकवा सब छौ, ई जे धनी सब छौ, इएह सब पहिले नहि देतै चंदा। ग्रामीण दिन कहै ई बात नहि चलतऽ, ई बात नहि चलतऽ, ई बात नहि बाजऽ। मामूली गमैया पूजा में बेहरी देतै। देखक ग्रामीण तीन कहै छै सब गोटा के बीच में ई बात नहीं चलता, तू जे कहै छै चंदा। सर हम जा रहे हैं केस करने, आप इतना अच्छा मैथिली कैसे बोल-, भाई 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 माफ करिए। चल आगे देखक ग्रामीण चारि, ग्रामीण चारि की कहै छै सुनक। ग्रामीण चारि कहै छै, तू तऽ भुतलाइयो दै छै, तू सब बीच में कमेंट नहीं करना रे बच्चा अभी। ग्रामीण तीन, ई बात नहीं चलता। ग्रामीण तीन कहै छै ई बात नहीं चलता, मामूली गमैया पूजा में बेहरी देते नहि रहिते छै। यानी बेहरी मतलब जे गमैया पूजा के लेल जे चंदा होइ छै, जे होइ छै, ओ तऽ देबे नहि करै छै। और ग्रामीण चारि आ तो ग्रामीण चारि तऽ एहिमे एक, एहिमे तऽ एके डेढ़ रुपैआ लगै छै। कहै छै एहिमे तऽ एके डेढ़ रुपैआ लगै छै। चुप्पी, सब एक दोसर के फुसुर फुसुर गप कर लगै छै, सब एक दोसर के फिर गप करू। यानी चंदो दऽ के जमीन खरीदै वाला कोई नहि छै, चंदो दऽ के कोई गप, कोई जमीन खरीदै वाला नहि छै। ग्रामीण एक, ग्रामीण दू सौ, मन्नू भाई, ग्रामीण दू के नाम की छै? मन्नू भाई। मन्नू भाई तोहर थान तर कादो भऽ गेल? एक जगह छै थान, कहै छै ओ मन्नू भाई थान तर कादो भऽ गेल? ग्रामीण देखो पानिए नहि लगलै तऽ कतऽ से धान के समय छै। ओ थान तर कादो भऽ गेल? ओ की कहिया हौ बेदा भाई, कादो पानिए नहि लागल छै। ग्रामीण छह, एह गप लढ़ायल जाइ छ, गप जे है ने आब जे है ने लढ़ायल जाइ छै बात के कोनो अथी नहि। कप के तू सब मोड़ि रहल छह, दिशा बदलि रहल छह। ग्रामीण एक, कर न गप, हम तैयार छी। विदा भाई के कर न गप, हम तैयार छी। तऽ नहीं तऽ हम कनि मनु भाई से पूछि लेली कि कादो भेलै कि नहि भेलै, कादो भेलै कि नहि भेलै, ई कहै छै। चलो चुप्पी। ग्रामीण सात सबके, सात सबके पान सुपारी आ जर्दा दै छै आ चुप्पे भऽ के ग्रामीण सात जे छै सबके पान सुपारी जर्दा ई सब अहाँके आनि के दै छै। ग्रामीण पाँच, नहि कोइ जगह देता आ न कोइ चंदा, तखन केना बनतै स्कूल? ग्रामीण एक छै, नहि बनतै तऽ नहि बनू, नहि बनतै तऽ नहि बनू। हमरा धिया पुता के पढ़ाबै के होत तऽ अपना दरवाजा पर मास्टर साहेब के राखि लेब। अगर हमरा अपना धिया पुता के पढ़बै के होत, अपना दरवाजा पर मास्टर साहेब के राखि लेब और पढ़ा लेब। ग्रामीण दू तऽ ग्रामीण दिन पजत पीक फेकैत फटाक से फू पीक पीत फेकैत थूक फेकैत, तोरा से तोरा तोरा से के मोर अछि अछि। ग्रामीण तीन उठि के जाइ छै, ग्रामीण तीन जाय लगै छै। ग्रामीण एक, हम तोरा नहि कहै छियह। तऽ यानी ग्रामीण तीन जे छै अहाँके ग्रामीण दू पर घुसा जाइ, ग्रामीण एक पर घुसा जाइ छै, बुझलक? तऽ ग्रामीण एक पर घुसा जाइ तऽ ग्रामीण तीन उठि के जाइ छै, कहै छै जा तोरा से के बातचीत करतौ जा। तऽ ग्रामीण एक कहै छै हम तोरा नहि कहै छियह। ग्रामीण तीन, आ हम तोरा कहलियह? ग्रामीण हम तोरा कहलियह हन? हमहूँ तोरा नहि कहलियह हन। ग्रामीण पाँच, पी के मारि करतक जा, मारि कहिए लो, दुनू आदमी दू दू हाथ कऽ ल, मारि कहिए लो, हम तोरा नहि कहलियह तऽ हम तोरा नहि कहलियह। ग्रामीण छौ, जाइ छौ, जाइत छियौ। ग्रामीण कहै छै जाइ छियौ हौ। ग्रामीण चारि पाँच पीक फेक कऽ प्रस्थान करै छै तऽ ग्रामीण छौ कहै छै जाइ छौ। ग्रामीण छौ, ग्रामीण छौ की कहै छै? जाइ छौ। तऽ देखक ग्रामीण चारि ठाढ़ भऽ के, मंगनी में काज हरमाद होइया, हमर मंगनी में काज हरमाद होइया। ग्रामीण चारि प्रस्थान तथा ग्रामीण तीन जाबे के तू डेग बढ़ाबै छै। ग्रामीण तीन चारि सब जाय लगै छै। ग्रामीण पाँच, तूहो जाइ छह? ग्रामीण पाँच कहै छै तूहो जाइ छह? तऽ ग्रामीण तीन, नहि किछु होते छै, किछु होइते छै तऽ की करू? तीनटा बेटा पढ़लक से कोनो स्कूल स्कूल छलै? तीन गो बेटा जे हमर पढ़लक, कोनो स्कूल छलै? तैयो पढ़लक। ग्रामीण पाँच, चलो हमरो हमरे की अछि? ग्रामीण पाँच, चलो हमरे की अछि? बेरा बेरी सब ग्रामीण चल जाइ छै। मास्टर साहब विक्षुब्ध भऽ के सब गोटे के तकते रहि जाइ छै। ग्रामीण साथ खूब जोर से भभा कऽ हंसत हंसै छै। मास्टर साहब विबुध भऽ के चुपचाप देखते रहै छै। सब चलि जाइ छै, गपशप करिते मारि धारि करिते सब चलि जाइ छै। मास्टर साहेब विशुद्ध भऽ के सबके देखते रहि जाइ छै। ई देख करके जे चाय वाला छलै ओकरा हंसी अबऽ लगै छै, ओकरा हंसी अबै छै, तरस अबऽ लगै छै मास्टर साहेब पर। देख मास्टर साहेब कते परेशान छै एहि गाँव के बच्चा सबके लेल पढ़बै के लेल, और एहि गाँव के लोक सबके कोनो मतलब नहि छै, एकटा स्कूल नहि छै, बुझलक? ग्रामीण सात, मास्टर साहेब स्कूल बनि गेल। ग्रामीण सात मजाके, मास्टर यौ मास्टर साहेब स्कूल बनि गेल। मास्टर साहेब मुड़ी लटका के, मास्टर साहेब मुड़ी लगा लटका लै छै एना के और मुड़ी लटका के बेहोश भऽ के चुप भऽ जाइ छै। और एतै अहाँके चैप्टर खतम भऽ जाइ अछि। तऽ बताउ अब अहाँ सब गोटा ई चैप्टर केहन लागल? अब एतऽ अहाँके चैप्टर भऽ गेल खतम। यानी मूलतः ई भेलै कि स्कूल नहि बनलै, स्कूल नहि बनलै। और यहाँ पर मेरे प्यारे भाई प्यारी बहन अहाँ सब गोटा के ई चैप्टर खत्म भऽ गेल। अब अहाँ सब गोटा बताउ, हमर भाई अहाँ सब गोटा बताउ ई चैप्टर केहन लागल? सुंदर लागल कि नहीं लागल? एक बेर जल्दी से अपन सुंदर सा जवाब कमेंट बॉक्स में बताओ। चैप्टर खत्म गेल, क्लास केहन लागल? क्लास केहन केहन लागल जल्दी बताओ। लागल अच्छे, जल्दी बताओ, जल्दी बताओ क्लास केहन लागल अछि? सर मजा आ गया, मजा आबि गेलै ने। अहाँ सब देखियौ अब अपना सब क्लास के करबै खत्म। अहाँ सब गोटा की करबै पता अछि? क्लास खत्म होइ दियौ और क्लास खत्म भेला के बाद कमेंट बॉक्स में जरूर लिखब कि क्लास कते केहन लागल। और क्लास के अहाँ सब गोटा की करबै, अपन दोस्त सबके जते अहाँके व्हाट्सएप ग्रुप है, अगर क्लास के कोनो व्हाट्सएप ग्रुप है, जतऽ अछि WhatsApp group, Telegram, Instagram, Facebook, जतऽ अछि सबटा जगह शेयर करियौ। और एना शेयर करियौ कि सब गोटा के एहिसँ लाभ भेट सकै छै। ठीक है हमर भाई, हमर भाई अहाँ एगो गप सुनू, काल्हि खुना जे छै ने काल्हि खुना जे छै सुबह में 7:30 बजे हम मैथ पढ़ायब और मैथो बड़ा गजब तरीका से पढ़बे के कोशिश करब। तऽ अहाँ सब गोटा काल्हि सुबह में भोरे भोरे 7:30 में मैथ के क्लास जरूर ज्वाइन करब। मैथ के क्लास ज्वाइन कर लेबै, देखियौ मैथिली एते मोन लगै छै पढ़े में, तऽ मैथ, मैथ से मैथिली, मैथ से मैथिली, मैथिली, मैथ से मैथिली। जब मैथिली पढ़े में मन लगले तऽ मैथ पढ़े में किया नहीं मन लगते? एहिमे तऽ अपना सब गर्दा उड़ा देबै। अहाँ क्लास देखियौ, एक रत्ती प्रॉब्लम, एक बेर क्लास करबै जीवन में कहियो नहीं भूलबै। एक बार क्लास करबै कहियो जीवन में नहीं भूलबै। क्लास करबै, क्लास कीजिए, जीवन में कभी नहीं भूलिए। कीजिए कीजिए, जीवन में कभी नहीं भूलिए, जीवन में कभी नहीं भूलिए, कभी नहीं भूलिए, भूलिएगा लिख देते हैं, भूलिएगा। तो आप लोग क्लास जरूर करिएगा, करिएगा सब गोटा। अब एक बेर बताओ, अहाँ सब गोटा काल्हि क्लास ज्वाइन करबै ना? शाम में अहाँ सब गोटा क्लास ज्वाइन, शाम, शाम में अहाँ सब गोटा के मैथिली शो होते। मैथिली के 1 से लऽ के 10 चैप्टर तक, 1 से लऽ के 10 चैप्टर तक के ऑब्जेक्टिव करायब, 10 तक ऑब्जेक्टिव करबै पूरा काल्हि के क्लास में। तऽ जे बच्चा काल्हि के क्लास में कऽ लेब ओकरा बुझियौ मैथिली 1 से 10 चैप्टर तक कमांड अछि, आ 1 से 10 चैप्टर तक कमांड अछि, आधा से ज्यादा मैथिली कमांड अछि अहाँके। बुझि गेलियै? सर चैप्टर चैप्टर पढ़ाए बच्चा, काल्हि अहाँके ऑब्जेक्टिव करबायब शाम में, और ओहि के बाद फिर नया काल्हि क्वेश्चन आंसर देखबे, समय रहते तो क्वेश्चन आंसर, और फिर अगला दिन से क्लास। अब छोट छोट से चैप्टर सब जे नहीं समय लागत बच्चा, विश्वास करू एक दिन में क्वेश्चन आंसर चैप्टर सब पढ़ा देब। यानी अब एना बुझलियै, जै गो चैप्टर तै गो दिन हमरा दऽ दिअ, बस जै गो चैप्टर तै दिन हम अहाँ से एतबे मांगब, जै गो चैप्टर तै दिन, ठीक छै ने? तऽ बताउ अहाँ सब गोटा के क्लास केहन लागल? क्लास नीक लागल? एक बेर नीक लागल तऽ अहाँ सब गोटा एक बेर जोरदार जे छै ने, एक बार जोरदार तरीका से अहाँ सब गोटा कमेंट बॉक्स में, कमेंट में अहाँ सब एक गोटा, एक बार, एक बेर बौआ अहाँ सब गोटा ई भेजू तऽ कनी, कनी एक बेर, एक बेर इमोजी भेज दिया, ताकि हमरा खुशी मिलत कि अहाँ के हमर बात समझ में आयल, क्लास I अहाँ के नीक लागल। ठीक है, बहुत सुंदर, बहुत सुंदर, हाँ बहुत अच्छा, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटा के क्लास करे के लेल। और फिर मिले छी काल्हि के क्लास में। अहाँ सब ना क्लास खत्म होई दियो, क्लास खत्म होते अहाँ कमेंट जरूर कऽ के जायब क्लास में, क्लास के कमेंट, क्लास में यानी क्लास, क्लास में अहाँ सब कमेंट जरूर करब, यानी कमेंट बॉक्स में जाकर के अहाँ सब क्लास बंद भेला के बाद कमेंट जरूर करब। चलू मिले छी काल्हि के क्लास में, तब तक के लेल जय हिंद, जय भारत, जय मिथिला। अहाँ सब एकदम मन लगा के पढ़ू और बढ़ैत रहू, खेलैत रहू, कूदैत रहू, मस्त रहू, दंदनाइत रहू। जय हिंद, जय भारत, जय मिथिला। चलू धन्यवाद।